नमस्कार। नवारम प्रकाशन द्वारा आयोजित पोथी चर्चाक 16म अंक में हम सब आइ उपस्थित छी और आजुक जे पोथी अछि जाहि पर हम सब चर्चा करब ओ अछि मैथिलीक युवा कवि लेखक मैथिल प्रशांतक टटका कविता संग्रह घाम होयबाक अकुलाहटि। और एहि पर जे हमरा सब संग गेस्ट छथि, पैनलिस्ट छथि, ओ सब स्वयं मैथिली कविताक नीक हस्ताक्षर सब छथि, जिनका सब संग हम सब एहि पोथी पर परिचर्चा करब। हम परिचय कराबी बेरी बेरी सँ। पहिल जे पैनलिस्ट छथि हमरा सब संगे ओ छथि कृष्ण मोहन झा मोहन। कृष्ण मोहन झा मोहन रांची, संप्रति रांची में रहि लेखन से जुड़ल छथि, अवकाश प्राप्त शिक्षक छथि और हिनक एकटा कृति जे मैथिली में कविता संग्रह थिक और मैथिली के चर्चित कविता संग्रह थिक ग्लोबल गाम से अबैत हकार। हमर पहिल पैनलिस्ट छथि श्री कृष्ण मोहन झा मोहन जी। स्वागत है सर अपने आजुक एहि परिचर्चा में। हमर जे दोसर पैनलिस्ट छथि आजुक ओ मैथिलीक महत्वपूर्ण युवा कवित्री छथि, रोमिशा, श्रीमती रोमिशा वत्स सुपौलक रहनिहार छथि, नई दिल्ली में रहि रहल छथि एखन सम्प्रति। हिनक एक गोट कृति जे काफी चर्चित रहल अछि, कविता संग्रह अछि मैथिलीक फूजल आँखिक स्वप्न, जाहि लेल हिनका मैथिली साहित्य महासभा दिल्ली सँ युवा पुरस्कार सेहो प्राप्त भेल छनि। स्वागत करै छी रोमिशा जी अपने एहि कार्यक्रम में, एहि परिचर्चा में। आगा जे पैनलिस्ट छथि हमर सबके तेसर, ओ छथि श्री श्याम दहिहरे, ग्राम बरहा, मधुबनी, मधुबनीक मूल निवासी, पटना में सम्प्रति रहि रहल छथि। झारखंड सरकार से रिटायर्ड डिविजनल कमांडेंट छथि। हिनकर मैथिली में 3 गोट कथा संग्रह जे काफी चर्चित रहल छनि, सरिसो में भूत, बड़की काकी एट हॉटमेल डॉट कॉम आ रक्त संबंध थिकनि। उपन्यास 4 गोट हिनकर छनि, घुरि आओ मान्या, जगत सब सपना, हमर जन्म किया भेलै हो रामा, और बाती कोन जराओ जे बाट में छनि, प्रकाशित भऽ चुकल छनि, बाट में छनि। और एकटा 5म उपन्यास सेहो न जायते म्रियते वा प्रेस में छनि। संगहि मैथिली में कविता संग्रह क्षमा करब हे महाकवि सेहो हिनकर कृति थिक। हिनका किरण पुरस्कार 2013 में रहिका समाज सँ, हैदराबाद सँ तिरहुत साहित्य सम्मान 2015 में, ब्रजकिशोर सम्मान 2020 में आ 2016 में साहित्य अकादमी मूल पुरस्कार हिनक कथा संग्रह बड़की काकी एट हॉटमेल डॉट कॉम के लेल भेटल छनि। जल्दिए जुड़ता, किछु तकनीकी कारणवश एखन तक नहि जुड़ि पेला है। हमसब आशा करै छी जे जल्दी हमरा सबसँ जुड़ता। आजुक जे चारिम पैनलिस्ट छथि हमरा सब संग, ओ छथि सहरसा सँ मुख्तार आलम, जे मैथिलीक अभियानी छथि, सहरसा में काफी सक्रिय छथि मैथिली के लऽ कऽ ई, और एकटा मासिक गोष्ठी आयोजित करै छथि। हिनक कविता संग्रह एकटा प्रेस में छनि, पांडुलिपि छनि जे तैयार भऽ रहल छनि और जल्दी हमसब उम्मीद करै छी जे ओ प्रकाशित भऽ कऽ आयत। एहि सब कविक संग आइ जाहि कविक पोथी पर हमसब परिचर्चा करब, ओ कवि छथि हमरा सब संग मैथिल प्रशांत। हिनक तेसर कविता संग्रह थिकी घाम होबाक अकलाहट। गाम दुर्गौली मधुबनी रहनिहार मैथिल प्रशांत पेशा से शिक्षक थिका। बहुत मैथिलीक युवा कविता प्रखर स्वर छथि। हिनक 3 गोट कविता संग्रह एखन तक छपल अछि। पहिल अखरा चान, दोसर समयक धाह पर आ तेसर घाम होयबाक अकुलाहट। एकटा गीत संग्रह सेहो हिनक प्रेस में छनि, ऐठार पर औन्हल अछि गाम। हिनका नवहस्ताक्षर सम्मान मैथिली साहित्यिक सांस्कृतिक समिति मधुबनी से भेट चुकल छनि और समयक धाह पर पोथीक लेल कीर्ति नारायण मिश्र साहित्य सम्मान चेतना समिति पटना द्वारा प्राप्त छनि। स्वागत अछि प्रशांत भाई, प्रशांत जी अपने एहि कार्यक्रम में। कार्यक्रमक जे फॉर्मेट अछि हमसब आरंभ करी, बाकी जे वक्ता सब छथि हमर सबके अपना सुविधा अनुसार ओ सब जुड़ैत जेता और जे जुड़ि चुकल छथि हमर सबके वक्ता हुनका सब संग हमसब आरंभ करै छी। जे पहिल राउंड छै आजुक एहि परिचर्चा के, ओहिमे 5 मिनट के समय जे प्राथमिक जे वक्तव्य छै अपन अपन अपने लोकनिक से देबै एहि पोथी पर, तकर बाद हमसब चर्चा के आगा बढ़ेबै। उम्मीद करै छी जे एहि बीच में बाकी जे दूटा पैनलिस्ट छथि हमर सबके और ओहो हमरा सबसे जुड़ि जेता। हम सबसे पहिने आग्रह करबनि श्री कृष्ण मोहन झा मोहन सर के कि सर अपने अपन एहि पोथी पर जे अपन पहिल वक्तव्य छै, प्राथमिक वक्तव्य छै, से देल जाओ, अपन मंतव्य देल जाओ और जाहिसँ हमसब एहि पोथी परिचर्चा के आगा बढ़ा सकी। धन्यवाद प्रणव जी। घाम होयबाक अकुलाहट। मैथिल प्रशांत हम सुनैत आयल छी, पढ़ैत आयल छी, देखैत आयल छी एहि पोथीके पीडीएफ पढ़लासँ पहिनहियो। मैथिल प्रशांतके व्यक्तित्वमे सेहो हमरा कविता भेटैत रहल। जखन हिनका फेसबुक सब पर देखैत रहै छी, हिनका व्यक्तित्वमे कतौ ने कतौ कविता हमरा बुझैत रहैए। जेना पोखरि घाट पर बंसी पथने जखन हिनका हम देखै छी, ओहूठाम हिनका व्यक्तित्व हमरा जेना कविते भेटैए। कखनो गमछासँ मुरेठा बन्हने, तऽ कखनो खूब दाढ़ी बढ़ेने, तऽ कखनो खूब दाढ़ीके एकदम साफ करेने। कविता एना हिनका चेहरा पर, हिनका व्यक्तित्वमे बनैत मिटैत हमरा भेटैत रहैए। और हम बड़ा गौरसँ देखै छी कि कवि अपना व्यक्तित्वमे कविताके लऽ कऽ घुमैत रहै छथि। ओना प्रशांत जी के प्रति हमरा आकर्षण पहिल बेर भेल रहै फेसबुक से हिनका देखले। हिनका सबसे बेसी हमरा नाम हिनकर हमरा बड़ा आकृष्ट केने रहै। मैथिल प्रशांत नाम हमरा बहुत प्रभावित केने, नीक लागल छलथि। ओकर बाद से हिनकर किछु कविता सब सेहो पढ़लहुँ, प्रभावित भेलहुँ। आब हिनकर एकटा पोथी पढ़ि गेल छी पूरा, घाम होयबाक अकुलाहटि। प्रशांत जी एहि पोथीमे हिनकर जे वक्तव्य छनि, लेखकीय वक्तव्य से पढ़लहुँ आ हिनकर जे पहिल कविता छनि सेहो पढ़लहुँ पहिने, और एहि पर हम बहुत काल तक रुकि गेल छलहुँ पढ़बाक क्रममे। एहिसँ आगाँ हम बढ़िए नहि पाबि रही। बहुत रास जे छै से चिंतन करैत रहलहुँ हिनकर एहि दूटा बात पर, लेखकीय वक्तव्य और पहिल कविता जे ओहो लगभग वक्तव्य छनि, घोषणा छनि हिनकर अपना प्रति, अपन लेखकीय व्यक्तित्वक प्रति। लेखकीय वक्तव्य में लिखै छथि, आब समय सापेक्ष कविता विचारक आग्रही भऽ गेल अछि। नव नव परिस्थितिक सृजन भेलासँ नव तरहक चुनौती मनुक्खक जिनगीक पर्याय जकाँ बनि गेल अछि। एहनामे कविताक उत्तरदायित्व बढ़ि गेलैए। आजुक कविता जिनगीक समस्याक समाधान करबाक ब्योंतमे अपस्याँत रहैत अछि। एकदम आइ जे एकटा कविके जे दृष्टि चाही अपना वर्तमान के प्रति और वर्तमान रचना धर्मिता के प्रति, रचना के जे वर्तमान स्वरूप की हेबाक चाही, केहन हेबाक चाही और की छै, तऽ जे समय से साकांक्ष लोक छथि, कवि छथि, ओ एहि तरह बात के मानै छथिन। और ई बात प्रत्येक रचनाकार के बुझक चाही जे हमरा कखन की लिखक अछि और अखन परिस्थिति की छै और हमरा समय के संगे केना ठाढ़ हेबाक अछि, हमर कलम, हमर रचना समय के संग केना ठाढ़ हैत। तऽ ई बात हमरा लागल जे बड़ा परिपक्व रूप से जे छै से ई अपना रचना धर्मिता के प्रति सतर्क छथि, जागृत छथि और बुझै छथिन जे हमरा की लिखक चाही। हिनकर जे पहिल कविता छनि घाम होयबाक औकला है, एहिमे एकटा पाँति हमरा बहुत प्रभावित केलक। ओ पाँति हम बुझै छियै जे इएह मूल बहुत बात छै, मूल बात छै। एहि बातके जे छै से कवियोके बुझक चाही और ई बात एकटा जे छै से प्रश्न सेहो छै, समस्या सेहो छै। ई पाँति छनि हिनकर, हम सुनायब अपन अंतर लय अपन आंतरिक संगीत। एहि पाँति पर हम बड़ी काल तक रुकि गेल रही, ठहरि गेल रही, सोचऽ लागल रही निश्चित रूप से। और हमरा ई पाँति में लागल जेना वास्तव में जीवन के अंतर लय आइ टूटि गेल छै। आजुक जे परिस्थिति छै, समय छै और चुनौती छै, जाहि तरहे जीवन के गति, जीवन के स्वरूप, सामाजिक परिस्थिति, पारिवारिक स्थिति बहुत जल्दी जल्दी एम्हर बदलैत गेलैए। एहि बदलब परिस्थिति में, एहि बदलाव में, एहि बदलाव के कखनो लोक विकास सेहो कहि दै छथिन। तऽ ई जे विकासक, आधुनिक विकासक बदलाव छै, एहि बदलाव में वास्तव रूप से, वास्तविकता में जीवन के अंतरलय टूटलै। अंतरलय प्रत्येक व्यक्ति के सेहो होइ छै, कविता के अंतरलय सेहो होइ छै, जीवन के अंतरलय सेहो होइ छै। एकटा सामाजिक अंतरलय छलै हमरा सबक बीच में जे, और जीवन के एकटा अंतरलय छलै जे संपूर्ण समाज के, देश के सोच के प्रभावित करै छलै। तऽ आजुक समय जे छै ओ एकटा कवि के अंतरलय नहि टूटलै ने, आइ हमरा लगे जिंदगी के अंतरलय टूटि रहल छै, जिंदगी के आंतरिक संगीत टूटि रहल छै। और लगैए जेना एहि टूटन के कारणे जिंदगी के भास हेरा गेलै। हम स्वागत करै छियनि, उपस्थित भऽ गेल छथि हमरा सभक समक्ष आदरणीय श्याम दरहरी जी। हम भाष शब्दक प्रयोग केलहुँ हैं, ई शब्द हम बहुत दिन से रखने छी अपना भीतर में, और ई भाष की चीज छियै से हम सुनने रही दरहरी जी के मुँह से और बहुत ओहि दिना प्रभावित भेल रही। कोनो परिचर्चा में बात के रखने रहथिन, ओ परिचर्चा हमरा स्मरण नहि छै, हम सुनने रही ओ जे अपना भौजी से गप करैत रहथिन जे जे गीत अहाँ गबै छियै ओहि गीतक की अर्थ छै से बुझऽ अबैया। ओ भौजी हिनका ठेलैत कहलखिन, हँसैत आ ठेल देलखिन आ कहलखिन जे गीतक कोनो अर्थ होइ छै? गीतक तऽ भास होइ छै। ई बात ओहि दिन हमरा बड्ड नीक लागल रहए। कविताके एकटा भास सेहो होइ छै। ओ कविताके जे भास छै ओ भाषे छियै जे विद्यापति के गीत का जे अर्थ नहियो बुझै छै ओकरा केना नीक लागि जाइ छै ओ गीत। बहुत रास एहन कविता छै जकर कि अर्थ लोक नहि बुझै छै, लेकिन ओ कविता नीक लागि जाइ छै। जिंदगियों के एकटा भास होइ छै, ओ भास आजुक एहि ग्लोबल होइत समयमे लोकक टूटि रहल छै, लोकक हरा रहल छै। और तैं जिंदगी के गीत जे छै ठोर पर से बिला गेल छै। आइ गाम घर सौंसे मनुष्य एतेक एकटा तनावमे जीव रहल अछि जे ओकरा ठोर परक गीत हरा गेल छै। गाम घर जतऽ कतौ जाइ छी गीत नहि भेटैए। गीत आब जे रचनाकार छथि वएह गबै छै, बनबै छै, आ जे गबैया छथि वएह गबै छथि। गीत जे जीवन छलैए, जे दुखमे सेहो गीत गबै छलए लोक, सुखमे सेहो गीत गबै छलए, ओ गीत हरा गेलै। मैथिल प्रशांत अपना कविता सबमे ई बात सबके तकलथि, कतऽ की हरा रहल छै, कतऽ की टूटि रहल छै। हिनकर एहि कवितामे कविताके जे संख्या छनि ओहिमे बहुत रास कविता सब एहन छै जे एहि सब चीजके ताकि रहल छै। और जतेक जे विसंगति हिनका अपना जे ई लिखै छै जे हम अपन कालखंडके लिपिबद्ध करै छी, तऽ जाहि कालखंडमे ई जीबै छथि ओहि कालखंडक जे छै से जे विकृति छै, जे विषमता छै, जे टूटन छै, जे घुटन छै, जे सामाजिक जीवनके जे स्वरूप हेबाक चाही, जे कविके कल्पनामे जे समाज केहन हेबाक चाही, कवि जे कल्पना करै छथि, समाजक जे स्वरूप हिनका भीतर छनि ओहि स्वरूपके जे ई टूटल फूटल देखै छथिन तऽ फेर जे हिनका मोनमे आक्रोश होइ छनि आ जे होइ छै ओहि सब चीजके बहुत सुन्दर ढंगसँ लिखलथि। विषय बहुत रास हिनका कविताके हिनका पुस्तकमे छनि, बहुत रास विषय पर ई लिखलथि। और किछु विषय एहन छै जाहि पर हुनकर कविता सब छनि जे ई विषय प्रायः जेना लगैया स्थापित भए गेल छै। ओहि विषय तऽ जे विषयके बेर बेर विभिन्न रचना सबमे पढ़ै छी, अखन जे छै से बहुत रास जे छै से रचना सब जे जे विषय पर कयल जाइ छै ओ विषय सब छै, किछु अपना ढंगक विषय ई सेहो उठेलथि। ओहि विषय सबके सबसँ एहि विषय सबके जे ई लिखलथि से तऽ अलग बात छै, विषय सबके पकड़लथि, ओहि विषय सब पर अपन विचार रखलथि, ई सब बात अलग छै। लेकिन सबसँ पैघ बात पर हिनकामे मैथिल प्रशांत हमरा ई लागल जे हिनका कविता लिखऽ अबै छै, कविताके भाषाके पकड़ छनि, कविताके भाषा की हेबाक चाही इहो ई बुझै छथिन और सामर्थ्यवान छथि अपन अभिव्यक्तिमे, जे ई कहऽ चाहै छथिन से कहि दै छथिन। तऽ चूँकि भाषा पर पकड़ छनि, कविताके भाषा की हेबाक चाही, बहुत ठाम लोक कविताके भाषाके बहुत रचनाकारके देखै छियनि कविताके भाषाके पकड़ नहि होइ छै, ताहि लऽ कऽ जे छै से कवितामे बिखराव आबि जाइ छै, बात जे छै से साँठल नहि रहै छै, छिड़ियायल रहै छै। मैथिल प्रशांतके भाषा गठल भाषा छनि, साँठल भाषा छनि और अभिव्यक्ति मे कतौ कोनो बाधा नहि छनि। कवितामे जे कहऽ चाहलखिन से कहि देलखिन। आ जी सर, तऽ एखन एखन हम सब जे एक वाक्य और एकटा चीज जे कहबाक अछि जखन फर्स्ट राउंड में से कहि दै छियनि, एकटा बात हमरा छूटि गेल जी जे मैथिल प्रशांत के एहि सब क्षमताके बाद एकटा बहुत पैघ बात हिनका छनि, बिम्ब आ प्रतीकक जे ई प्रयोग करै छथि, एहि प्रयोगमे तऽ हिनका बिम्ब आ प्रतीकक राजकुमार कहल जेबाक चाही। बहुत कुशलतासँ, बहुत ढंगसँ आ खूब नव नव बिम्ब प्रतीकक प्रयोग केलथि है। ओना ई बात अलग छै जे कतौ कतौ बेसी भए गेलनि हँ और ओतऽ संवेदना जे छै कविताके विचार जे छै ओतऽ कतौ कतौ दबि गेलनि हँ, मुदा हिनकर बिम्बक प्रयोग प्रतीकक प्रयोग बहुत कुशलतासँ भेलनि कविता सबमे आ ओहिमे हिनका बड़ा महारत हासिल छनि। तैं रचनात्मक रूपसँ मैथिल प्रशांतमे बहुत रास संभावना हम देखै छी और मैथिल प्रशांतसँ और आगाँ बहुत रास अपेक्षा रखै छी। धन्यवाद। एखन छला कृष्ण मोहन झा मोहन जी अपने सबसँ जुड़ल, जे अपन प्राथमिक वक्तव्य देला एहि आजुक एहि पोथी पर, घाम होयबाक अकुलाहट पर। और एहि बीच हमरा सबसँ जुड़ि चुकल छथि हमर सबके विद्वान पैनलिस्ट श्री श्याम दरिहरे जी। हम देख पाबि रहल छी, परिचय हम पहिने ही दऽ चुकल छी हिनक, आ ई आब मैथिली साहित्य में परिचय के मोहताजो नहि छथि जे हिनकर परिचय देल जाय तखने परिचय हेतै। नाम अपना आप में एकटा परिचय भऽ चुकल छै और हम हुनकर कोटि कोटि स्वागत करै छियनि एहि कार्यक्रम में। सर अपना दिस से अनम्यूट कयल जाय, माइक अपने कनेक्ट नहि भऽ पायल अछि सर। श्याम दरिहरे सर जी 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 आब भऽ गेल। जी जी, तो स्वागत अछि अपने सर, नमस्कार एहि कार्यक्रम में। और हम सब एखन कार्यक्रम के आरंभ में छी और प्राथमिक वक्तव्य लेल जा रहल छै सब पैनलिस्ट सबसँ। तो हम आग्रह करब आब अपने से जे एहि पोथी पर अपन एकटा प्राथमिक वक्तव्य 5 मिनट के ओ देल जाय। श्री श्याम दरिहरे जी। धन्यवाद प्रणव जी और पैनलिस्ट जे छथि सब गोटे के नमस्कार, जे देख रहल छथि हुनको सबके नमस्कार, धन्यवाद। ओ बाबू साफ साफ हमरा पहिले 2 लाइन अपन बात कह दिअ। हमरा 5 दिन पहिले ऑनलाइन पठा देलनि अजीत आजाद जे मैथिल प्रशांत के कविता पढ़ि कऽ अहाँ रवि दिन अहाँ बाजू। ओ तऽ हुनकर तऽ आग्रह होइ नहि छनि, ऑर्डर छनि, बस अहाँके करऽ के अछि। आब ओहि 5 दिन में मोबाइल पर हम कोना कऽ पढ़ू, बड़ा कष्ट करऽ पड़ल। चूँकि मैथिल प्रशांत के कविता छलनि हेँ बाजल, मैथिल प्रशांत के कविता हम पहिनो पढ़ल रहल छी, हुनका सब फोन पर गप्पो सप्पो होइत रहै हुनका कविता के बारे में, तऽ मोन भेल जे नहि मैथिल के प्रशांतक कविता में हमरा भाग लेबाक चाही। बड़ा कष्ट सँ पढ़लहुँ। कविता छै बहुत, अहाँ पढ़ि तऽ सकै छी, लेकिन कविता पर अहाँ जहन बाजऽ लए जायब तखन अहाँके पहिले कविता के गुणऽ पड़त। बिन गुणने हमरा ओतेक से दक्ष नहि छी जे एक बेर पढ़ि लेलियै और ओहि पर बाजि लेलहुँ धराधर सब कविता के बारे में, से हमरा पुते नहि होइया। हमरा पढ़ि कऽ गुणऽ पड़ैया। जनरली हम लिख दै छी। अहाँ सबके मोन हैत जे अजीत आजाद के पेन ड्राइव में पृथ्वी पर हम बड़का टा के लिख कऽ लऽ गेल रही, तो बहुत दिनक काज रहै हमर, ई नहि हैत जे चोटे चट्टे बैस गेलहुँ लिख लेलियै, तऽ एहिमे हम से नहि कऽ सकल छी। तऽ प्रणव नार्मदेय जी से हम पहिले कहबै जे हमरा अहाँ क्षमा करी जे हम जतेक बजै छी ओतबे हमरा बाजऽ देल जाय। हम पढ़लहुँ हेँ सब कविता, मुदा गुनलहुँ हेँ बहुत कम कविता। तऽ जेना शुरू केलखिन कृष्ण मोहन भाई घाम होयबाक अकुलाहटि, हमहूँ ओतहिसँ शुरू करै छी। अहाँ सबके सुनाइ पड़ैया ने? जी जी, आवाज आबि रहल छै अपने। हाँ। तऽ घाम होयबाक अकुलाहटि में पहिले तऽ हम बधाई दऽ दै छियनि मैथिल प्रशांत के, लेकिन मैथिल प्रशांत के इहो तैयार रहक चाही जे जहन हिनकर किताब पर हम सार्वजनिक रूप से बाजऽ लए एलहुँ हेँ तऽ हम सब तरहक बात बाजब आ ताहि लए हुनका से तैयार रहक चाही। पहिला कविता हम सर कहै छी, 5 मिनट समय अछि हमरा। एहिमे ई लिखलखिन हेँ जे हम अपन कालखंड लिपिबद्ध करैत छी। सब कवि आइ हमर पुरखा जे पुरखा के ई कहै छथिन, संबोधित करै छथिन, ओहो सब अपने कालखंड के लिखने रहथिन। जँ ओ पहिले के लिखलखिन तऽ इतिहास भऽ गेलै, बादक लिखलखिन तऽ भविष्यवाणी। कोनो कवि अपने कालखंड के बात लिखैया, अपन संघर्ष, अपन परेशानी, अपन सौंदर्य, अपना समय के नीक या अपना समय के बेजाय, ताहि दुआरे सब अपने कालखंड में लिखैया। एहिमे ई छंद, अलंकार, व्याकरण के अपरोक्ष रूपसँ ई कहै छथिन जे छोड़ि देबाक अइ हमरा। लेकिन जखन हम हिनके सियाह कविता पढ़ै छी ताहिमे ई लिखै छथिन, आ से हमरा नीक लागैया, जे कारी सियाह रातुक करेज पर 16 कलाक संग स्थापित चांद छी अहाँ। कविता बहुत सुंदर छै। हरियर कचोर पल्लव आ भकरार भेल मज्जर सँ लदबदायल डारि पर बैसल कोयली सन कुहकैत छी अहाँ। कहाँ वंचित छथि, कते सुंदर लिखलथि है। जखन एकर सबके प्रयोग केलखिन है तऽ कविता कते सुंदर भऽ गेलै। यद्यपि लदबदायल शब्द हमरा एहिठाम ठीक नहि लागल, किया तऽ जे डारि मज्जर दऽ देलकै ओ लदबदायल तहन कोना छै? लदबदायल तऽ ओ छै जकरा आइ काल्हिमे हुअ वाला छै संतान। ई तऽ पहिने से मज्जर भेल छै, तऽ ओकरा लदबदायल शब्द ओकरा लेल हमरा नहि बुझायल उचित। तथापि कविता पढ़ऽ काल मे धर्षण ओ नहि अबै छै दिमाग मे, तऽ एतेक सुंदर ई रस, अलंकार, बिंब सबके प्रयोग करै छै, औरो सब कविता मे छनि। तऽ ओहिसँ अहाँ बाँचि कऽ से कविता नहि लिख सकै छी। अंत में ई कविता में लिखने छथिन जे हमरा कविताक परिमित बढ़ाबऽ के, हमरा बुझाइ ई साइंसक स्टूडेंट छथि, कए ठाम हम देखलियनि हेँ जे ज्यामिति और मैथमेटिक्स दोनों के शब्द खूब प्रयोग करै छथिन, एहन तक कि पाई के 22/7 तक के प्रयोग केने छथिन, लेकिन बहुत ढंग से केने छथिन, बहुत सही जगह पर केने छथिन। तऽ एहिमे पेन ड्राइव में पृथ्वी जहन भऽ सकै छै अजीत आजाद के, तऽ हिनकर कविता के परिमिति बढ़ि ओहिमे किया नहि संसार समा सकै छै। हम हुनका बधाई दै छियनि आर हमर कामना है जे हिनका कविता में काल्हि संसार समा जाय। दोसर कविता छनि हिनकर कि जे युद्ध नहि लिखऽ चाहैत छी हम। तऽ युद्ध नहि लिखऽ चाहै छी अहाँ, कवि कहै छथि, आ कवि हड़बड़ी में सेहो छथि, कनि डरायल छथि कविता में। कवि जल्दी जल्दी सब काम कर कऽ लेबऽ चाहै छथि। प्रेमिका के ठोर पर चुम्मा, बच्चा के गाल पर चुम्मा, जतेक काज हुनकर पड़ल छनि सब हड़बड़ा कऽ कऽ लेबऽ चाहै छथि। माय के डर छनि हिनका जे माय जे खदका रहल अछि अधहन, ताहिमे सीधा लगा सकत कि नहि, मार पसा सकत कि नहि, तकर हिनका डर छनि। ई सब भय तऽ अपना ठाम छै भाय, लेकिन युद्ध के तऽ इहो नहि तकऽ पड़त जे युद्ध किएक छै, के कऽ रहल अइ ई साम्राज्यवादी शक्ति जे अपना देश के चारू कात छोट छोट देश के हड़पि लेबऽ लेल सब कर्म कऽ रहल अइ। जँ अपरोक्ष रूप से कही, परोक्ष रूप से कही तऽ कोरोना सेहो ओकरे एकटा माध्यम छलै जे सौंसे संसार के अर्थतंत्र पर कब्जा कऽ लेबै, कऽ नहि सकलै, किया तऽ संसार भरिक लोकसँ बेसी बुधियार एकटा साम्राज्यवादी नहि भऽ सकैया। तऽ युद्ध बहुत ठाम युद्ध के चर्चा केलनि हेँ, सीरिया, इराक, एहि सबमे जे युद्ध भऽ रहल अइ या ओकर सरंजाम भऽ रहल छै तकर सब ठाम के चर्चा छै। लेकिन युद्धसँ हमरा बुझाइया जे डेरा कऽ भागऽ के नहि छै, युद्ध के सामना करऽ के छै। जँ युद्ध के कारण पर हम प्रहार कऽ सकी तऽ हमर माय के अदहन में सीधा लागि जेतै आ ओ मारो पसा देतै आ हम खाइयो लेबै। तऽ कवि के भय नहि करक चाही। आवाज नहीं आबि रहल है सर, साउंड डिस्टर्ब भेल अछि अपने। साउंड डिस्टर्ब भेलै सर। आब जाइए? जी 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 जी। आब आवाज जी आगू बढ़ियौ। जी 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 आगू बढ़ियौ सर अपने। फेर गड़बड़ेलै सर, फेर फेर नहि आबि रहल अछि आवाज। आवाज जी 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 आब आयल फेर आवाज जाइए? जी आवाज आबि रहल अछि एखन। हम हेडफोन हटा देलियै। दोसर सब ई फोन कऽ कऽ के परेशान सेहो ने करै छै बीच बीच मे। जी जी जी, सएह सएह परेशानी भऽ रहल अछि। हमरा लगैए फोन आबि रहल अछि बीच बीच मे। फेरसँ अपने अनम्यूट करियौ, अनम्यूट करियौ सर। म्यूट भऽ जाइ छै यौ। जी जी। ई अपने से म्यूट भऽ जाइ। बीच में फोन अबैया हमरा लगैया, और फोन जखन अबैया तऽ डिस्टर्ब कऽ रहल अछि। जी सर, जी सर, बतबियौ, आगे गप करियौ सर। तहिना हिनकर एकटा कविता छनि प्रेमालाप। हम हिनकर ओ कविता सब बेसी गुनलहुँ जाहि कविता में मैथिल प्रशांत जी कोनो लौल नहि केने छथि, शुद्ध कविक रूप में कविता केने छथि। तऽ ओहिमे एकटा छनि हिनकर प्रेमालाप। कतबो दंगा धर्म सब पर लिखौत बहुत लोक लिखै छै, लेकिन जहन मैथिल प्रशांत स्वयं मैथिल कविता बनि कऽ कवि बनि कऽ कविता लिखै छथि, तखन हिनका कविता में जे आह्लाद, प्रेम और मोन के प्रभावित करऽ वाला बात अबै छै, ओ ओहि पुरना सबमे लोल वाला कविता सबमे नहि आबै छै। कवि ओहि प्रेमालाप में अपन दुख व्यक्त करै छथि। ओ जे मोन जे बताह भेल करे अहाँके देखते सोचते एखनो बताह अछि, आ ओ ओकरा अंत करै छथि। ओकरा अंत करै छथि जे एक आवाज फेर डिस्टर्ब भेलै सर। फेर एक बेर लॉग आउट भऽ के लॉग इन होय ताबे तक हम आगू बढ़ै छियै सर। फेर सेकेंड राउंड में अपने से गप हेतै। मुख्तार आलम जी, अपने के वीडियो नहीं आबि रहल अछि। स्वागत करै छी अपने के हम। मुझे अपने के वीडियो नहीं आबि रहल अछि। अपने एक बेर फेर लॉग इन कऽ के लॉग आउट करू ताकि वीडियो आबि सके, हम सब कनेक्ट भऽ सकी। एखन हम सब सुनि रहल छलहुँ हेँ श्याम दरिहरे जी के प्राथमिक वक्तव्य एहि पोथी पर, जे तकनीकी कारण से कनिक अधूरा रहि गेल, ओ पूरा नहि कऽ सकला। सेकेंड राउंड में फेर हुनका से हमसब कनेक्ट हैब, हुनकर बात पूरा हेतनि, हमसब सुनब हुनक वक्तव्य। ताधरि हमसब आगू बढ़ै छी जे अगिला वक्ता छथि हमरा सभक श्रीमती रोमिशा वत्स। हम हुनकर स्वागत करै छियनि और हुनकासँ आग्रह करै छियनि जे ओ अपन प्राथमिक वक्तव्य राखथि आजुक एहि पोथी पर। श्रीमती रोमिशा वत्स। जी, बहुत बहुत धन्यवाद। सबसँ पहिले नवारंभ के जे हमरा ई मौका भेटल, तकर बाद उपस्थित सब गोटे के हमर यथोचित अभिवादन, जे सब सुनि रहल छथि हुनको सबके स्वागत। हमहूँ श्याम दरिहरे जी जकाँ कविता जखन पढ़ै छी तऽ जे लागैए ओ लिख लै छी, आ तेँ हम सुना रहल छी। सब युगके रचनाकार अपन दायित्व बुझैत अछि आ सरल गलल राजनीतिक व्यवस्था, सामाजिक कुव्यवस्था में छटपटाइत साधारण जन के अकुलाहट आ विवशता के अकानैत ओहि पीड़ा के अपन रचना में आनबाक प्रयास करैत अछि। यैह नव कविताक विशेषता जे ओहिमे युग सत्य प्रभावी ढंग सँ उपस्थित रहैत छै। मैथिल प्रशांत जीक कविता संग्रह घाव होयबाक अकुलाहटि युग सँ प्रभावित समय के अकानैत एकटा कविता संग्रह अछि। वास्तव मे समाजक विभिन्न वर्गक जीवन संघर्ष, जातिवाद, धार्मिक उन्माद, बाजारवाद, आर्थिक विभिन्नताक कारण शोषक शोषित मे विभाजित भेल समाज, राजनैतिक स्थिति के समाज पर पड़ैत प्रभाव, स्त्री विमर्श आदि हिनकर कविताक विषय वस्तु छनि। कवि अपन अगल बगल के परिदृश्य के सूक्ष्म अन्वेषण कऽ कविता रचैत छथि। मुदा कविता मात्र जाग्रत माथक वस्तु नहि थिक। एकरा लेल हृदयक स्पंदन, अनुभूतिक गहराई आ संवेदनाक जागृति परम आवश्यक आ से कविमे छनि। तेँ हिनकर कविता तेसर संग्रह तक के यात्रा करबामे सफल होइत अछि आ एहियोमे कुल 76 टा कविता शामिल अछि जे नीक संख्या अछि। जेकरा पढ़ब पाठक लेल सामाजिक स्थिति पर औनाइत मोनक उद्वेलन सँ चिन्हार होयब होयत। मुदा कखनो-कखनो हिनकर रचना प्रक्रिया उत्पादन प्रक्रिया मे बदलि जाइत अछि आ तखनहि कविताक टेक्सचर मे विविधता घटि जाइत अछि, कविताक सौन्दर्य कम भऽ जाइत अछि आ वैचारिक स्तर पर ई बेसी कमजोर पड़ि जाइत अछि। लेकिन ई बहुत कम कविता मे भेल छनि। हम युद्ध नहि लिखऽ चाहैत छी। युद्धक अशान्ति आ विध्वंसक कल्पनासँ भयभीत भेल एकटा शान्तिप्रिय कविक मोनक उद्वेलन परिलक्षित होइत अछि एहिमे, एहि कवितामे। ओ अपन सब बेचैनी आ इच्छा व्यक्त कऽ लेलाक बाद कहैत छै, युद्धक आरम्भसँ पहिने सब किछु एक बेर आर कऽ लेबय चाहैत छी। वास्तवमे हम युद्ध नहि लिखऽ चाहैत छी। समाजके शान्ति दिस लऽ जयबाक प्रयास प्रशंसनीय, लेकिन एहि लए की काज होना चाही ई एहि कवितामे उपस्थित नहि अछि। बड़ एसगर भऽ गेल अछि मनुख। कवितामे सुविधा परक होइत मनुख आ बाजारवादके प्रभावसँ बदलैत सामाजिक पारिवारिक बदलावके चित्रण अछि। जीवनमे अपनत्वके हेरा जयबाक आ एकाकी आ यंत्रवत होइत मनुक्खसँ चेतनता आ सामूहिक सौहार्द दिस घुरबाक आवश्यकता सेहो बतायल गेल अछि एहि कवितामे। एकहक टा आविष्कार एकहक डेग फराक करैत गेल मनुक्खकेँ मनुक्खसँ। सुविधाक सब यंत्र रचैत रहल नहुए नहुए षड्यंत्र। डमरस होइत रहलै मनुक्खक स्वार्थ। बन चहरदेवारीमे टीवी, गाड़ी, फ्रिजक अकाबोनमे बड़ एकसर भऽ गेल अछि मनुक्ख। कविता त्यागपत्रमे सामाजिक पतन आ धार्मिक उन्मादसँ घबरायल कवि अपन पलायनके करुण शब्दमे लिखैत लिखैत अन्ततः मनुष्यताक श्रेष्ठ चेतना आ सद्भावना दिस घुरैत आशावादी होइत छथि सर्वधर्मक प्रति सहिष्णु होयबाक। दंगा एकटा संभावना कविता मे धर्म के नाम पर कयल जाइत राजनीति जकर केंद्र बिंदु मे नेता सभक स्वार्थ मात्र होइत अछि आ जनसाधारण चाहे ओ कोनो धर्मक हुए ओ एहि दंगा के भक्ष्य बनि जाइत अछि के सटीक चित्रण आ वर्णन भेटैत अछि अपना सब। प्रत्येक दंगा एकटा संभावना छै आ छकरो बिकरो भेल लहास एकटा सीढ़ी जे लऽ जा सकैत अछि सिंहासन धरि। आवरण, सुविधा आदि एही फ्लेवर के कविता छी। गोधिया में राजनीतिक विकृति आ व्यभिचार के बहुत स्पष्ट आ चोटगर तरीका से कवि शब्द प्रकट केलखिन आ धा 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 कविता में सब विपरीत परिस्थिति आ व्यभिचार के विरोध करबाक साहस देखा पड़ैत छनि। कुल मिला कऽ कहल जा सकैत अछि कि कवि राजनैतिक, धार्मिक आ आर्थिक सब परिस्थिति आ कारक के समाज पर पड़ैत प्रभाव के प्रति साकांक्ष छथि आ तेँ ओ नेपाल, भारत, चीन, इराक, सीरिया सीमा विवाद आ वैश्विक समीकरण से लऽ कऽ गाम घरक आंतरिक राजनीति आ सामाजिक जीवन पर प्रभाव के कविता में आबद्ध करैत समय के आ घटना के शब्द से बान्हि लैत छथि आ अपन कविता के निर्माण करैत छथि। हिनकर बहुत रास कविता पाठक के मोन में प्रश्न ठाढ़ करैत अछि आ विचारणीय अछि, जेना किछु बड़कैत आखर, निरैठ, साँप, जीवन, हम कविता छी, सत्ताक लगनी, वाम दहिन आ स्टैच्यू, विरुद्ध आदि बहुत रास कविता। एहि संग्रहक स्त्री विमर्श के कविता सब अपना आप में प्रशंसनीय, मुदा तैयो कतहु ने कतहु एकटा पुराने ढांचा पर रचल आ बुझायल गेल अछि। अजुका स्त्री मात्र देह नहि अछि, ओ अपन अस्तित्व के प्रति सजग आ साकांक्ष छथि। खास कऽ के शहर के स्त्री के भिन्न जिम्मेदारी आ उत्तरदायित्व अछि। ओ अर्थ के उपार्जन आ ज्ञान स्वयं के सशक्त कऽ लेने छथि, प्राप्त कऽ कऽ अर्थ उपार्जन और ज्ञान से। आब केओ दू से बेसी संतान नहि लैत छथि, चाहे ओ बेटा होय आ कि बेटी। समाज में अपन महत्व, परिवार में अपन उत्तरदायित्व सबके बुझैत घर बाहर हुनकर उपयोगिता आब आर बढ़ि गेल छनि, जाहिसँ दैहिक शोषणसँ कतहु बेसी आब ओ मानसिक दबाव आ भावनात्मक असुरक्षा के शिकार भऽ रहल अछि। परिणाम स्वरूप परिवार विघटित भऽ रहल यऽ, विवाहेतर संबंध बढ़ि रहल अछि, बच्चा सब क्रच आ बूढ़ बुजुर्ग वृद्धाश्रम में रहैके लेल विवश भऽ रहल अछि। ई सब एकटा पुरुष द्वारा स्त्री लेल लिखल गेल कविता में निश्चित रूप से आना चाही, तखने ओ समकालीन कविता भऽ सकैत अछि आ वैश्विक स्तर पर मैथिली कविता के लऽ जा सकैत अछि। मात्र अपन परिवेश के वर्णन कऽ देलासँ हिनकर स्त्री विमर्श के कविता सब कनि कमजोर आ नव विचारधाराक अभाव से सेहो कनि कमजोर हमरा लागल। स्त्री विमर्श में ई शहर के कवि नहि, गामक कवि छथि। दोसर बात जे हमरा अखरल से ई जे कवि अपन भूमिका में लिखैत छथि, हमर लेखन एक तरहे समाजक गृह में रहबाक किराया थिक, जकर भुगतान करबाक यत्न थिक कविता। आब एतय हम कवि से ई पूछय चाहब, या भए सके सबके अपन निजी मंतव्य होइ छै कविता के बारे में, तऽ ई हम पूछय चाहब जे किराया तऽ विवशता होइत अछि, ओकर भुगतान एकटा आवश्यक अनिवार्यता और बहुत यंत्रवत प्रक्रिया, तऽ कविता एहन कोना भऽ सकैत अछि? आ जँ कवि समाज के किराया के घर बुझि ओहिमे रहि रहल छथि आ कविता लिख रहल छथि, तऽ कहियो हुनकर कविता में ईमानदार सामाजिक चिंतन, साकांक्ष नव चेतना, अपनत्व के बोध से विकासक दिस बढ़ैत आ युग के प्रभावित करे वाला कविता नहीं निकलि सकत। युग से ओ प्रभावित भऽ सकैत छथि अपन। आ तेँ एहिठाम कनि हम कहै लए चाहब, तेसर बात जे हमर मनमे प्रश्न ठाढ़ केलक ओ अछि ई जे कवि लग अपन सशक्त मैथिलीके खाँटी शब्दक भंडार अछि आ ओ बहुत नीकसँ एकरा यूज केलखिन यऽ। हुनकर सब कवितामे बहुत नीकसँ एलनि यऽ, बिम्ब प्रतीक सब बहुत नीकसँ यूज केलखिन यऽ, शब्दके कोनो कमी नहि छनि, बहुत प्रचुरतासँ हिनका लग शब्द छनि। तहन कवितामे मैथिलीके कविताक पूर्ण स्वादमे छनि, तकर बादो हुनका कविता में अंग्रेजी के शब्द कतौ कतौ खोसल गेलनि यऽ, ओ आनल गेलै यऽ। ठीक छै, तऽ ई हमरा अखरल। हम कह सकै छी, हम बुझि सकै छी कि हम सब मैथिली में ओते समृद्ध नहि छी, हमर भाषा जतेक हिनकर छनि, तऽ तकर बाद अंग्रेजी के शब्द हिनकर कविता के सतही आ कनि कमजोर बनेलकनि यऽ। ई किया आनलखिन यऽ ओहिमे से हम नहि बुझि सकलियै यऽ। बाकी तऽ ई एकटा अभ्यस्त कवि छथि आ आगुओ हिनकर कविता के मार्ग एहिना प्रशस्त रहतनि से शुभकामना। हम सब एखन सुनि रहल छलहुँ हेँ श्रीमती रोमिशा वत्स के, जे काफी किछु कहली है कम समय में एहि पोथी के अपन प्रारंभिक वक्तव्य पर में, और किछु विमर्श हम हमरा सबके उठल है। हम देख पाबि रहल छी मुख्तार आलम जी जुड़ि तऽ पाबि रहल छथि हमरा सबसँ, मुदा हुनक वीडियो नहि आबि पाबि रहल है। मुख्तार आलम जी की अपने सुनि पाबि रहल छी? हेलो मुख्तार आलम जी, हेलो मुख्तार आलम जी की अपने सुनि पाबि रहल छी? अपने के वीडियो नहीं आबि रहल, आवाज अपने अपने के वीडियो नहीं आबि रहल। हां, नेट जे छै ना, नेटवर्क प्रॉब्लम बहुत बेसी अछि तऽ ताहि दुआरे। ठीक छै, तऽ हम सब अपने के सुन हम सब अपने के सुनऽ चाहै छी। मूलतः एहि एहि पोथी पर वक्तव्य ज्यादा महत्व रखै छै, कनि अपने देखैतियै तऽ ज्यादा बेहतर होइतै। लेकिन चली, हम सब रोमिशा जी के बाद आगू बढ़ै छी अपन चारिम जे आजुक वक्ता छथि मुख्तार आलम जी सँ, हुनक प्राथमिक वक्तव्य लै छी एहि पोथी पर। मुख्तार आलम जी, 5 मिनट के समय में अपन जे पहिल इम्प्रेशन होइ छै किताब के प्रति अपने, ओ देल जाओ। मुख्तार आलम जी। मुख्तार मुख्तार आलम जी, हमर आवाज पहुँच रहल है? हाँ हाँ, अहाँके आवाज पहुँच रहल अछि। अपने आरंभ करियौ, अपने अपन वक्तव्य दियौ, प्राथमिक वक्तव्य 5 मिनट के। जी। बहुचर्चित साहित्यकार आदरणीय श्याम दरिहरे सर, कृष्ण मोहन झा मोहन सर के प्रणाम करै छी, आ हमरा संग जुड़ल छथि मैथिल प्रशांत भाई, रमेशा दी, आ एहि आयोजनमे हमरा सहभागी बनेबाक लेल आदरणीय अजीत आजाद भाईजीक प्रति हम आभार प्रकट करै छी। सबसँ पहिने हम घाम हेबाक अकुलाहटि शीर्षक जे कविताक पोथी अछि मैथिल प्रशांत भाईके, हम ई कहऽ चाहै छी जे ई अपने भूमिकामे कहै छथि, देश कोषक विसंगतिक अकुलाहटि हमरा लिखबाक प्रेरणा दैत अछि। आओर हिनकर कविता सब पढ़लाक बाद ई जे स्पष्ट बुझयमे अबैत अछि जे समाजक प्रति हिनका जे हिनकर जे दायित्व छनि ओकरा ओ कविताक माध्यमसँ व्यक्त करबाक ओ दायित्वके निभाहबाक लेल निष्पक्ष प्रयास करै छनि। आ हिनकर कविता जेनाकि रोमिशा दीदी एखन कहलखिन जे स्त्री विमर्शक जे कविता छनि अछि ओ गाम घरके कविता छै। एहन पढ़लाके बाद ठीके लागै छै जे स्त्री विमर्शक हिनकर कविता गाम घरक कविता छै, मुदा जँ अहाँ ध्यानसँ कविता पढ़बै तऽ ई बुझयमे स्पष्ट आबि जाइत अछि जे गाम घरक जे समस्या छै आ स्त्रीक जे प्रति मानसिकता लोकक छनि आ स्त्रीक जे दशा छनि ओहिपर ओ अपन बातके खूब फरछा कऽ राखै छथि आ ओ कविताके जे वितान छै ओ व्याप्ति छै ओ बहुत पैघ छै, बहुत विस्तृत छै, वैश्विक कहि सकै छी जे वैश्विक छै। आ देश कोशमे जे निरन्तर परिवर्तन भऽ रहल अछि ओ परिवर्तनके कवि अकानैत अछि। ताहि द्वारा हम ई कहि सकै छी जे मैथिल प्रशांत भाय 21म सदीक एकटा निस्सन आँखिगर कवि छथि। आइ अपन बहुत रास कवितामे जे तत्कालीन समस्या अछि ओ समस्या कविताक माध्यमसँ उठबैत अछि। कवि शांतिक अपहरण शीर्षक कवितामे कहै छथि जे शांति देशेसँ नहि घरोसँ पड़ाय गेल अछि, शांति सीरिये नहि अफगानिस्तानेसँ पड़ा गेल अछि, शांति खाड़ी देशे नहि पश्चिमी देशोसँ पड़ा गेल अछि, शांति बुद्धक देश भारत नेपालसँ सेहो पड़ा गेल अछि। तऽ निश्चित रूपसँ जे कवि जे शांतिक खोज करैत अछि तऽ ओ समयक मांग अछि। जे वैश्विक अनेकानेक समस्या उत्पन्न भऽ रहल अछि, आयुद्धक होरमे संसार एकटा युद्धक मुहाना पर आबि कऽ ठाढ़ भऽ गेल अछि आ एहन समस्याके बीचमे शांतिक खोज करब ई एकटा कविके जे वैश्विक परिवर्तन पर नजर राखैके दृष्टि अछि, सूझबूझ अछि, ओ स्पष्ट होइत अछि। एहि दुआरे कि कोनो युद्धमे हार आ जीत बादमे होइत अछि, मुदा जेहन तरहसँ मानवीय नरसंहार होइत अछि, युद्धमे जे लोकक जान जाइत अछि, तऽ ओहिसँ युद्धमे हार जीत बादमे होइ छै आ मानवता पहिने हारि जाइ छै। युद्धसँ पहिनहिए जीत हारसँ पहिने मानवता हारि जाइत अछि। किया तऽ हमसभ पढ़ने छी, सुनने छी हिरोशिमा नागासाकी दुर्दांत मानवीय विभीषिकाके। मानव सभ्यताके इतिहासमे एहन तरहके दुर्दांत मानवीय विभीषिका आइ धरि नहि भेल अछि, जाहिमे क्षणेमे लाखक लाख लोक काल कवलित भऽ गेल छल। तऽ युद्धके लेल हमरा तैयार भऽ कऽ युद्धके सामना करबाक जे छै यत्न नहि करबाक चाही, अपितु युद्ध रोकबाक प्रयास केना होइके चाही, शांति केना संसारमे स्थापित होमे तकरा लेल प्रयास करबाक बेगरता छै। नहि तऽ संसार भरमे जे छै एहन एहन तरहके अस्त्र शस्त्रक निर्माण भऽ गेल अछि कि युद्धके सोझामे ठाढ़ होमेसँ ई मानव सभ्यतेके विनाश भऽ जायत। एहि लेल शांतिक खोज करबके बेगरता छै मनुष्यताके लेल, मानवताके लेल, सुख सम्पन्नता आ उन्नतिके लेल। राजनीतिक जे परिदृश्य अछि आ आ राजनीतिज्ञक जे लोकक प्रति मानसिकता अछि आ राजनीतिमे लूट खसोट झूठ फरेब के जे वर्चस्व अछि, तऽ ओहोमे कवि निष्पक्ष भए कऽ, मैथिल प्रशांत जी निष्पक्ष भए कऽ जे समस्या छै ओ समस्याके उठबैमे कतहु कोनो कंजूसी नहि करैत अछि। हिनका लग शब्दोके कोनो कमी नहि अछि, भाषो हिनकर बहुत सुदृढ़ अछि, कहैके कला जनैत अछि आ पढ़लाके बाद नव नव बिम्ब आ प्रतीकसँ अवगत होइत रहैत छी, मोन आह्लादित होइत अछि। कवि संवेदनशील छथि। कवि राजनीतिक कवितामे कहै छथि जे गिद्ध अपन आहारके मरयसँ पहिने सुंघबो तक नहि करैत अछि, मुदा राजनीति गिद्ध नहि सियार अछि जे जीविते लोकके खा जाइत अछि। आओर आजुके जे राजनीति छै एहिमे सत्ता प्राप्त करबाक लेल आ अपन स्वार्थ सिद्धिके लेल लोक आ राजनीतिक जे छै लोकके किछु कए सकैए, देश कोषके किछु कए सकैए ओ अपन स्वार्थक लेल। तऽ राजनीतियो कवि स्पष्ट कहैत छथि जे राजनीति गिद्ध नहि सियार अछि, गिद्धसँ बदतर अछि। कवि जे नित्य प्रतिदिन हमर गाम घरमे, आस पासमे, देश कोषमे लूट, हत्या, अपहरण, बलात्कार सन अनेक अनेक प्रकारके घटना होइत रहैत अछि, कवि ओहिसँ कवि तते बेसी व्याकुल भऽ जाइत अछि छथि जे ओ त्यागपत्र शीर्षक कवितामे अल्लाह, ईश्वर आ यीशुके सम्बोधित करैत कहै छथि, हमर मोन भिनकि गेल अछि आङ्गन घर दलानमे शोणितक टघार देख, महकैत गन्हाइत राजनीतिक मरचरमे अग्निक लहासक बीच दम साधने आब हम नहि रहि सकैत छी एकहु क्षण एकहु पल। कविके जे ई व्याकुलता छै समाजमे, जे तरह तरहके घटना घटि रहल अछि, अशान्ति पसरल जा रहल अछि, लोक परेशान अछि, अपना असुरक्षित महसूस करैत अछि, तऽ ई व्याकुलता कविके निष्पक्षता, कविके समाजक प्रति जे दायित्व अछि ओ व्यक्त करैमे कतहु कवि कोनो कंजूसी नहि देखबैत अछि आ खूब पिछला मुख्तार आलम जी कटि गेलनि साउंड के सेहो हुनकर। तऽ मुख्तार आलम जी एखन कहि रहल छलाह जे कवि मूलतः प्रतिकार के का देखा पड़ि रहल छथिन मैथिल प्रशांत के जखन ओ एहि कविता संग्रह के पढ़लथि तऽ हमर सबके ई जे पहिल दौर के जे प्राथमिक वक्तव्य छलै सभक आबि चुकल अछि और एहि एहि प्राथमिक वक्तव्य के अंतर्गत जे हमरा सबके बात निकलि कऽ आयल ओ निकलि कऽ आयल मैथिल प्रशांत के जे भाषा छनि, कविता सबके जे भाषा छनि, ओहि भाषा के सशक्तता पर और कतौ कतौ एखन श्याम दरेरे सर कहलखिन जेना लदबदायल शब्द, अहिना हमरा एकठाम पढ़ब काल में लागल चौपेतल हथियार, चौपेतल बंदूक सब, तऽ हमरा लगैया ई एकाध ठाम जे हिनकर संग संग जे ई एकटा बनेलखिन हेँ, कपल बनेलखिन हेँ, शब्द सबके जोड़लखिन हेँ, ओ कतौ कतौ हथियार चौपेतल केना जा सकै छै, ओकरा ओकरा कतौ संदूक में बंद कऽ कऽ राखल जाइ छै, जा सकै छै, लेकिन ओ चौपेतल शब्द कनिक लगै छै जे ओ शब्द मेल नहि खा रहल छै, जेना लदबदायल शब्द ओतऽ मेल नहि खाइ छलैया। किछु एहि सब तरहक जे छै से कतौ कतौ किछु शब्द सबके अबै छै जे छै तऽ खाँटी शब्द सब जे व्यवहार केलखिन हेँ, मुदा ओ ओतऽ के लेल हमरा लगैया जे ओतेक उपयुक्त नहि छै। कृष्णमोहन झा सर सेहो एहिपर अपन बात कहता आ श्याम सर सेहो एहि बात पर करता। हिनकर शब्द रचना सब जे छै से कतौ कतौ अलग ढंग के हमरा लागल है जखन हम पढ़ै छियै किताब के, जेना ई किछु अपन एकटा खास शैली अपनेलखिन हेँ। आब ओ सायास छनि कि अनायास छनि हमरा नहि पता, लेकिन जखन अहाँ एहि किताब के पढ़बै तऽ ओहिमे लगै छै जेना अपने सब सामान्यतः कहै छियै करैत, तऽ करैत के क र ऐकार आ त लिखै छियै, ई करत ई लिखै छथि, क र त हर्षिकार लिखै छथि, चलैत के चलत ई लिखै छथि, दौगैत के दौगत लिखै छथि, टघरैत के टघरत ई लिखै छथि। आब ई एहि विषय पर हमसब जखन मैथिल प्रशांत अपन रखता वक्तव्य तखन हुनकासँ ई सवाल जरूर करबनि जे ई सायास छनि एहि तरहक शब्द रचना या अनायास छनि। मुदा ई एहि तरहक शब्द रचना जे विशेष शब्द रचना छै जे हिनकर एहि पोथी मे अबै छनि, हिनकर पिछलो पोथी सबमे अबै छनि, पछिलो दूटा पोथी पढ़बै तऽ एहि तरहक शब्द रचना सब देखा पड़त। तऽ ई शब्द रचना के जे औचित्य छै और ई जे शब्द सब जतऽ अनुपयुक्त कतौ कतौ लगै छै, एहि हिनकर एहि भाषा और शब्द के जे व्यवहार छनि ताहि पर हमसब बात करी। पहिने कृष्णमोहन झा मोहन सर से हम कहबनि जे ओ एहि पर अपन बात कहथि, किया तऽ ई लेखक जे छै से अपन खाँटी शब्द जे देशज शब्द सब छै तेकर व्यवहार के और तेकर जे बहुत साकांक्ष व्यवहार के लेल खूब नीक से जानल जाइ छथि। और हिनकर एकटा डिक्शनरी छनि, हिनकर कविता पढ़ला के बाद, हिनकर कविता के संग्रह सब पढ़ला के बाद जे नव लोक छै जे मैथिली के पढ़ि रहल छै पहिल बेर, ओकरा मैथिली के बहुत देशज शब्द सबके सब पहिल बेर भेंट होइ छै। तऽ तैं हमरा लगैया जे हिनकर भाषा काव्य के भाषा सब पर ओहिमे जे कतौ कतौ विसंगति छै ताहि पर बात भेनाइ आवश्यक। कृष्णमोहन झा सर। ई बात ई तथ्य सही है जे प्रशांत जी युवा छथि, लिख रहल छथि, खूब लिख रहल छथि। एहि लिखबाक जोशमे से बिम्ब प्रतीकक मोह हिनकामे बेसी छै। बिम्ब प्रतीक जे प्रयोग करैमे ई ओकरा संशोधित परिवर्तित नहि कऽ कऽ ओहि बिम्बसँ हिनका मोह जेना भऽ जाइ छनि, ओकरा छोड़ऽ नहि चाहै छथिन। तैं कतौ जे छै गुणधर्म साहचर्य इत्यादि जे छै से शब्दक संग नहि मिलै छै। ई बात एकदम सही बात छै, जे प्रश्न उठलै ओ बात हिनका कवितामे छै। कतौ ई हमरो कएठाम ई बात लागल, लेकिन हमरा लागल जे प्रशांत जी अखन धुरझार लिख रहल छथि, ई अपने आप परिमार्जित भऽ जेतनि। किया तऽ एकटा लेखन होइ छै आवेगात्मक लेखन, जे आयल तकरा लिखैत चलि गेलहुँ मोन। एकटा होइ छै जे व्यवस्थित लेखन ओहि समयमे होइ छै किछु आओर, प्रशांत जी आओर लिखता, ओकर बाद ओ आबि जेतनि हिनकामे अपने आप, जे घुमि कऽ अपना रचनाके एक बेर देखथिन, एक बेर परीक्षण करथिन एक एकटा शब्द पर। तऽ ओनाहु बिम्ब प्रतीकक तऽ थोड़े अस्वाभाविक प्रयोग या हिनकर मोह जे छनि बिम्ब प्रतीकक प्रति से तऽ देखना जाइ छै, और ओकर परिणाम होइ छै कतौ कतौ हिनकर विचारक जे संवेदना छै, ओ हम पहिनो कहने रही जे ओ भऽ जाइ छै केना जेना गोरहाके मचान होइ, गोरहा ओहिपर तते लदा जाइ छै जे ओ मचान जे छै से अस्पष्ट भऽ जाइ छै और दबि जाइ छै। तऽ ओ मोह छनि हिनकर बिम्ब प्रतीक। अगर एकरा ई बचाबथि तऽ और उत्कृष्ट कविता हेतनि, और सहजता से ओ कविता जे छै से हेतै। बिम्ब प्रतीकक मोह तऽ हिनका थोड़े त्यागऽ पड़तनि। ओना देखियौ किछु वैचारिक स्तर पर सेहो विभेद होइ छनि, कतौ ई शांति चाहै छथिन, कतौ युद्ध चाहै छथिन, कतौ युद्धसँ डर होइ छनि। तऽ एहि तरहक बहुत तरहक विचारोक स्थिरता थोड़े हिनकामे हेबाक अखन आवश्यक छनि, लेकिन युवा छै ताहि दुआरे जे छै से सब बात थोड़े आबि रहल छै हिनकामे। आब जेना हिनकर एकटा कविता छनि जीवन आ मृत्युक माँझ, ओकर जे अंतिम स्टेंजा कविता छै ओकरा पहिने अहाँ सब सुनि लियौ। जखन कि हम कहियो नहि भोगने छी मृत्यु, हम नहि झूलल छी फरकी पर, नहि चढ़ल छी अछिया पर, कहियो नहि देने अछि मुखाग्नि, आगिक धाह पर नहि गलल अछि हमर देह, हमर चन्हासी नहि बनल अछि कोनो गाछीमे। ई जे एतेक अंश छै कविताके, ई बात बड़ा विसंगतिपूर्ण लगै छै। ई कि ककरो मृत्यु के केओ भोगै नहि छै, मृत्यु भोगबाक वस्तु नहि छियै। मरि गेल तो मरि गेल, हम मरि गेलहुँ तकर अनुभव केओ कहै, ई तऽ असंभव बात छै। हमरा मुखाग्नि भेटल छलै हन, हमरा मुखाग्नि केओ देने रहै, ई बात के कहि सकैया? तऽ मृत्युक अनुभव नहि बतायल जा सकै, केओ नहि बता सकै, तऽ अहाँ केना बतेबै? और अहाँ नहि बतबै छी तऽ ठीके नहि बतबै छी, के बतेतै एकरा? मृत्यु भोगबाक वस्तु नहि छियै। मरि गेलहुँ तऽ मरि गेलहुँ, ओकर बाद तऽ कोनो बात नहि बचै छै। तऽ ई एकटा लेखनके आवेग छै जे आवेगमे ई लिखै छथि। हालांकि अंतिम पंक्तिमे थोड़े जे छै से ओकरा जे छै समेटैके कोशिश केलथि, कारण हम जीबैत रातुक पछाति भोर जकाँ। लेकिन नहि नहि, अहाँ कतबो जीबै छी या किछो जीबै छी, लेकिन मृत्युके अनुभव अहाँ तऽ नहि कहि सकै छी। मरल आदमी अपन मृत्युके अनुभव केना कहि सकै छै? हमर चन्हासी नहि अछि कोनो गाछ गाछीमे वृक्षमे। ई ई ई ई बात हमरा लागलै कवितामे ई किया लिख देलखिन हँ, केना लिख देलखिन हँ, ई कतेक असंगत बात छै। तऽ एहि तरहक ई बात हमरा लागल। प्रशांत जी किया लिखलखिन हँ? कखनो काल एहन बात बात होइ छै, तुरत्ते हम कोनो बातके काटि नहि देबाक चाही रचनाकारक कोनो बातके। रचनाकारक अपन एकटा यात्रा होइ छै, मानसिक यात्रा होइ छै। तऽ ई हमरा लागल खराब, लेकिन रचनाकार के की दृष्टिकोण से ई लिखबामे, ई दृष्टिकोण के सेहो हमरा देखबाक चाही। अगर ओ दृष्टिकोण हिनकर जे छै से ओ स्पष्ट नहि कऽ पबै छथि एहि बातके, तहन ओकरा कमी मानल जा सकैए। भऽ सकै छै एक हुनका यात्रामे ओ हुनकर जे विचार यात्रा छनि, मानसिक यात्रा छनि, मानस यात्रा छनि, ओकरा हम नहि पकड़ि पबै छियै, आ कि वास्तवमे ई जे छै से एकटा आवेगमे लिखा गेल छै या घुमि कऽ नहि देखलखिन अपना रचनाकार रचनाकार, ताहि दुआरे एना भेल छै, से ओ रचनाकार कहि सकै छथि। देखू, किनको रचना केनाइमे बहुत, रचना केनाइ आसान बात नहि छै, बहुत श्रम, बहुत कठिन है। हालांकि सब गोटे तऽ रचनाकार छी, तुरते रचनाकार के कोनो बात के बहुत जोर दऽ कऽ कहि देबाक चाही जे गलती कऽ देलखिन, हिनका बुते नहि भेलनि, ई गलत कऽ देलखिन, ई रचनाकार के संगे नहि हेबाक चाही। देखक चाही, रचनोकार के बात के बुझक चाही। एतऽ होइ छै कि अहाँ एकटा हमरा एहिमे लगै, अखन जे हमरा सब परिचर्चा रखै छी एहिमे रचनाकार संगे जे छै से गप होइत रहक चाही। आब हमसब सबटा वक्तव्य दैत चलि जेबै सब गोटे आ अन्तमे जे छै से हुनका कहबनि अहाँ किछु बजियौ, तऽ नहि, संवाद जकाँ बात है तऽ होइत रहै छै। कोनो विषय पर अगर उठै छै तऽ ओहिठाम रचनाकार सेहो अबैत तऽ आओर ओ बढ़िआँ हेतै, तुरंत तुरंत ओकर जे छै से निराकरण होइत। ओना कला एहन वस्तु छियै, कतबो केओ सिद्ध होइत हो, हस्त होइत है, लेकिन कतौ ने कतौ त्रुटि रहि जाइ छै। ई कलाके बात छै, कियाकि एकटा चित्रकार, एकटा रचनाकार बेर बेर अपना रचनाके जे छै से कई एंगल से, कई कोण से तकैत रहै छथिन, कतौ की एहिमे सौंदर्य आओर की भए सकै छै, एहिमे आओर की नीक भए सकै छै, ओ पूर्णतः ओहिमे लागल रहै छै। तथापि चूक होइ छै, कलामे भऽ जाइ छै, तऽ से प्रशांतो जी सब भेलै ने, आओर बहुतो गोटेसँ होइ छनि, सब गोटेसँ होइ छनि। तऽ से प्रशांत जी अखन बहुत युवक छथि आओर आगाँ एहिमे सुधार करथि। अगर वास्तवमे ई चूक हुनकर ओ एक्सेप्ट करै छथि, अगर एकर प्रत्युत्तरमे हुनका पास कोनो तर्क नहि छनि, कोनो जवाब नहि छनि, आओर ओ महसूस करै छथि जे भेलै हमरा से एना, तऽ एतऽ जते हमसब पैनलिस्ट छी, हमरा सब जे अपन अपन दृष्टिकोण कहबनि, अपन बात कहबनि, आओर प्रशांत जी से इहो कहबनि जे एहिमे अगर अहाँके कोनो उपयुक्त लगा जे नहि ई कमी हमरामे अछि, ई बात जे कहले से ठीके कहलथि हँ, तऽ एक्सेप्ट करियौ, अहाँ स्वीकार करियौ, सहजतासँ स्वीकार करियौ। अगर लगा नहि नहि ई मने ई बात जे छै से ओ बुझि नहि सकलखिन, हम जतऽ तक छलियै ओतऽ नहि बुझि सकलखिन, तैयो अहाँके सम्प्रेषण दोष भेल ओतऽ। जे हमहूँ रचनाकार छी, बहुत बड़का नहि छी रचनाकार, कनि मनि हमहूँ लिख लै छी, तऽ हमरो सनक लोकके अगर स्पष्ट बुझबामे बात नहि एलै तऽ कतहु ने कतहु रुकावट छै, सम्प्रेषण दोष ओतऽमे एलैए। तऽ ई दोष नहि हेबाक चाही, अहाँके एहन सहज हेबाक चाही जे सब गोटे ओकरा सहजतासँ बुझि जाथिन, जे अहाँ कहऽ चाहै छियै ओ स्पष्ट भऽ जाय, से हेबाक चाही। तऽ ई अहाँ जे प्रश्न उठेलियै ओ प्रश्न सही छनि। आओर मोह अन्तमे फेर एकटा वएह वाक्य हम कहब जे एकटा ई मोह होइ छै रचनाकारके, जे कखनो कोनो वाक्य सुन्दर लागत ओकरा छोड़ब मुश्किल लगै छै, चाहे अपन विचार जे हम आबि रहल छी ओ कनि दबि जाइ छै, लेकिन ओ वाक्य मोह आबि जाइ छै, कोनो बिम्ब मोह भऽ जाइ छै। तऽ बिम्ब मोह, प्रतीक मोह प्रशांत जीमे छनि, ई हमहूँ कहि सकै छी, ई हमरो लगैए। एखन अपने सब सुनलहुँ कृष्ण मोहन झा मोहन जी के, जे हमसब एखन भाषा जे कवि के भाषा बोध छै, जे शब्द रचना के जे हुनकर एकटा तौर तरीका छनि, ताहि पर जे गपशप भेल छलैया पिछला सत्र में, पहिल सत्र में, ओहिमे जे किछु बात निकलि कऽ आयल छलैया जे श्याम दरिहरे जी सेहो कहने छलाह और कृष्ण मोहन झा मोहन जी सेहो निकाल के वक्तव्य में आयल छलनि हेँ, जाहि पर हमसब एखन कृष्ण मोहन झा मोहन जी के सुनलहुँ। आब हमसब चलै छी श्याम दरिहरे जी लग। श्री श्याम दरिहरे जी जे ओहो उठेने छलथि हेँ कि शब्द सबके लऽ कऽ बात, और जे हिनकर शब्द रचना सब पर हमसब देखै छी जे तीनू जे पोथी छनि, तीनू पोथी में ओ एकटा कंटिन्यूटी एलैया, जे शब्द सबके हिनकर जे एकटा खाँटी अपन एकटा शब्द के शैली हिनकर सबके छनि, जाहि पर हम कएटा उदाहरण पहिने देने छलहुँ हेँ, बिहुँसैत बिहुँसति, कलशैत कलशति। तऽ एहि सब तरहक जे प्रयोग छै, भऽ सकैए ई मैथिल प्रशांतक अपन निजी प्रयोग होइन। तऽ श्याम दरिहरे जी अपन गद्य और पद्य दुनूमे सेहो किछु प्रयोग सब करैत रहलखिन हेँ। तऽ श्याम दरिहरे जी से हम बात कर ई वक्तव्य लेबऽ चाहबनि जे एकरा ओ केना देखै छथिन। श्री श्याम दरिहरे सर, अपने अनम्यूट करियौ। सर अपने अनम्यूट करियौ, माइक के अनम्यूट करियौ। जी जी, हमहूँ पहिले शब्दे से शुरू करै छी, संचालक के यह आदेश छै। तऽ शब्द में हम क्या आग्रह सर, आग्रह आदेश। कृष्ण मोहन जी जे कहलखिन तकरा हम समर्थन करैत कहै छी। हमरो ओना लागल जे कए ठाम हमरो बुझऽ में कनि दिक्कत भऽ गेल। ओहिके बारे में हम मैथिल प्रशांत के कोनो दोष नहि दै छियनि, खाली खाली कहलहुँ हेँ, माने एकेटा हुनके दोष नहि दै छियनि। एखन जे हमर युवा वर्ग में सब किछु लोक लिख रहल अइ, ओकरा सबके होइ छै कि जे एहन एहन बेसी से बेसी शब्द प्रतिबिंब सब जे हम बोझि देबै ने तऽ हम बहुत बढ़िया कविता कहऽवला कहायब। ई दोष छै। अहाँ ओतबे शब्दक प्रयोग कऽ सकै छी जतेक खगता छै। अहाँ एकटा मोहमे पड़ि कऽ romantic idea of a poetry एना नहि होइ छै। अहाँ जहन कोनो विचार कहै छी तऽ विचार कहियौ ने, विचारसँ पता चलि जेतै। अहाँ साधारण शब्दके प्रयोग करियौ। अहाँ मैथिलीके देशक शब्दक प्रयोग करै छी, करू, निश्चित करक चाही। हमहूँ करै छी, जतऽ जरूरत पड़ै छै ततऽ हम अंग्रेजियो शब्दके प्रयोग करै छी। आब ईपीआर पैराडॉक्स के लिए तऽ हम हिंदी नहि लिख सकै छी ने, मैथिली तऽ नहि लिख सकै छी, तऽ ओकरा ओहिना छोड़ि दै छियै। लेकिन तैं हम मोहमे पड़ि कऽ शब्दक प्रयोग करी, एहिमे मैथिल प्रशांत भऽ सकैए जे ओहि धारामे बहैत होइत। मैथिल प्रशांत के कविता सब बहुत नीक छै, जाहिपर यदि हमरा समय देता तऽ हम बाजब। हमरा बहुत मोहित केलक अहाँ जे एहि शब्दके प्रयोग हम जानि बुझि कऽ करै छी, जे मोहित केलक हमरा हुनकर किछु कविता, जकर हम चर्चो करऽ चाहब। तऽ शब्द के बारे में एकटा हमरा एकटा भेटल, एक कहू, एक कहू, एक कहू, एक क ह हरसुका कहला से एक कहू भऽ जेतै। तोरा ए क क संयुक्त औकार और ह एक कहू लिखऽ के की जरूरत छै? दोसर कए ठाम हम देखलियै जे दंत सँ जे छै, आब ओ सायास छै आ कि ओ अथी के एडिटिंग के त्रुटि छै से हम नहि बुझै छियै, लेकिन जतेक ठाम अस्त्र शस्त्र स दंत स जतऽ जतऽ आधा छै ताहिठाम सबठाम तालबे स छै। ई किएक छै से हम नहि बुझि पौलियै, जे ओ देखनाहार के गलती। एहन बहुत ठाम हमरा भेटल, से हम बाद में कहितियै, लेकिन प्रणव जी बीचे में ओकरा बजा देलखिन। ओहि सब मामला छै। एकठाम हमरा लिखल भेटल सुआर्थ, सहरसुकार आ अर्थक ऊपर में रे स्वार्थ। अपनो सब एहिठाम लोग बज स्वार्थ बजला तऽ हमरा कनी काल तऽ भेल जे कहीं स्वाद के कारण तऽ नहि स्वार्थ भऽ गेलैया, लेकिन जहन पूरा बेर दू बेर पढ़लियै तहन लागल जे नहि, स्वार्थे लिखलखिन हेँ। तऽ एहि सबके एकरा तऽ ई दोसर बात भेलै। आ एकटा ओ सब जे छै जे शब्द के बोझिल भऽ गेल छै कएटा कएटा शब्द सब, देशल शब्द आनऽ के लोभ में ओहि सब माछक जरूर चाही। आ मैथिल प्रशांत आब ओहि धारा में बहऽ जोगर के छथि, ओ ओहिसँ ऊपर भऽ गेला है। हिनकर कविता सबके पढ़ला, हिनकर विचार, हिनकर जे विषय सबके चुनै छथि, ताहिसँ बुझाइया जे हिनका आब ओहिमे पढ़ऽके जरूरत नहि छनि। हिनका आब खुलि कऽ अपन मोन जे जतऽ जतऽ हिनका कविता में अपन मोन कहलकनि हेँ ततऽ तऽ अद्भुत कविता लिखलनि हेँ। हमरा लगमे ओकर लिस्ट अछि, बड़की हम अहाँके सुना कऽ से अपनाके बढ़िआँ बुझब जे हम हुनकर दू चारिटा कविता के दू चारि पाँति पढ़लहुँ। एहि बात के बाद हम अबै छी रोमिशा जी के एकटा बात पर। अहाँ लिखऽ लगै छी तऽ वएह घैसल पिटल बात, नारी दयनीय किएक छै आ सदिखन दान दयनीय आ देवी किया छै? नारी तऽ अहाँके दानवी सेहो छै। हमरा घरमे, हमरा पितियौत मे एकटा भौजी हमरा आबि कऽ कहलथि जे हम पेंशन वाली साउस नहि छी, विधवा भऽ गेलहुँ बौआ, तऽ आब हम की पेंशन वाला से फेर दोसर बियाह करू? जो मरतै तऽ हमरो पेंशन भेटत। किया तऽ एकटा लाल दंत मंजन नहि देलकनि, कहलकनि जे ई कोनो पेंशन वाली साउस नहि छै जे एते मोलाकी चलतै। ओ साउसो नारी छै, ओ पुतोहुओ नारी छै। अहाँ खाली एक तरफा किया लिखै छी? एते दयनीय किया बनबै छी महिला के? दोसर बात हम अहाँके कहै छी, हिनकर कविता मे एकठाम ई लिखै छथि, ओ छोटे छोटे कविता छै, कविता के नाम छै पूर्ण। ओहिमे लिखै छथिन 4 लाइन जे रान्हैत छै भरोसक चूल्हि पर स्त्री अपन सेहनता। सुनाई पड़ैया? जी जी जी, सुना सुना पड़ि रहल छै। जी जी, सुना पड़ि रहल छै। रान्हैत छै रान्हैत छै भरोसक चूल्हि पर स्त्री अपन सेहनता, सिद्ध होइते परसि दैत छै आनक आगू सचार लगा कऽ। से यदि नहि परसि देतै तऽ कथी लए रान्है छै? What for? किया? हमरा लगैए फेर डिस्कनेक्ट भऽ गेला श्याम दरिहरे सर। हम अभी रोमिशा जी पर हुनकर जे स्त्री विमर्श छनि कवि के, ओहि स्त्री विमर्श पर हमसब बात कऽ रहल छलहुँ हेँ। हमरा लगैए जे जे पुरुष आइ के समय में स्त्री विमर्श पर कविता लिख रहल छथि, एक मिनट हम प्रयास करै छी जे सर कनेक्ट भेला। सर कनेक्ट भेलहुँ अपने? हाँ हाँ, बाजू। अब जी जी, अपन बात रखियौ, तकर बाद फेर हम रोमिशा जी तक जेबनि। कनि हमरा ई कहिए लेबऽ दिअ। जी जी जी, अपने संबोधित छलियै। जे पुतोह, जाहिठाम एकटा पुतोह कहै छै, एकटा लाल दंत मंजन लेल मात्र कहै छै कि जे ई कोनो अथी वाली पेंशन वाली साउस नहि छै, आ बुढ़िया आबि कऽ कानैया हमरा लगना, कहै जे ई बुढ़ारी मे आब हम पेंशन वाला से बियाह करू? अहाँ नारी के तऽ दयनीय किया बनबै छियै? कतौ नारी दयनीय छै, कतौ नारी के सहायता के जरूरत छै। आब कोन नारी के सहायता के जरूरत छै, पुतोह के कि साउस के? हम एकटा हिनके से पूछै छियनि, हम ओहि दुनू बच्चा के जानै छियै। हिनकर एकटा कविता छनि जे आकाश धरि अहाँ से जीवैत हम, आकाश भरि अहाँ में जीवैत हम, हमरा में जीवैत अहाँ, रचि देलियै एकटा संसार, एकटा कात्यायनी, एकटा कृतार्थ आर्तव। एतेक समानता आर्तव आर कात्यायनी के दुनू के हम सब गोटे जनै छियै जे के छै ओ। तकरा रचऽ मे दुनू के समानता देखबै छथिन। पत्नी के देख कऽ, ओहि एकटा नारी के देख कऽ हुनका मोन मे कामाग्नि सँ फराक कविता मे अबै छनि जे मुदा नहि प्रिय, देहक कामना सँ फराक हम तऽ बस अहाँ फराक हम तऽ अहाँके खोपा मे स्नेहक एकटा फूल खोसि देबऽ चाहैत छी, जकर सुगंध मे फुलाइत रहै मनुख अनंत काल धरि। एकटा इहो एकटा पुरुष छथि, जहन एकटा नारी के लेल एहन कोमल भाव हिनका मोन मे छनि, नारी दयनीय कोना भऽ गेलै? नारी के बराबरी अहाँ ओकरा रानि कऽ परसि दै छै, ताहि लेल ओकरा पर अहाँ दया देखबै छै, तऽ की करतै नारी? परसि तऽ पुरुषो तऽ परसि अपन मोछ फहरा कऽ ककरा लेल मोछ फहरा कऽ परसै छै? बराबरी अहाँ मानियौ ने, अहाँ जहन ककरो कोनो नारी संगे बलात्कार होइ छै तऽ ओहि नारी के हमसब दोषी बना दै छियै, ओ घृणित भऽ जाइ छै, ओ समाज मे देखऽ जोगर नहि रहै छै, ताहि दुआरे ओ आओर संताप मे पड़ै छै। ई ओकरा पर दया नहि देखबियौ, ओकरा बराबरी कही बुझियौ। ओकरा बलात्कार मे अहाँ एतेक बेसी अहाँ अथी बोट क्लब पर चलि जाइ छियै ओकरा लऽ कऽ, ओकरा अहाँ जीनाइ मुश्किल कऽ दै छियै। कानून छै, फांसी तक आब होइ छै, की अथी लए दयनीयता? आब हम एकटा दोसर बात कहब, हमरा यदि एलाउ करथि हमर मॉडरेटर तऽ। जी सर, जी सर, कहियौ अपने। एकटा कहलखिन विरोधाभास, एकटा कविता में किछु कहै छथिन आ दोसर कविता में किछु कहै छथिन। कविता में पहिने ही एक एक ई लिख देने छथिन जे हम कविता छी, ताहिमे ई एकठाम लिखै छथिन जे हमर काज कंठी पर नाम जाप करब किन्नहु नहि थिक, चाहे नाम रामक हो कि कृष्णक हो, चाहे लेनिनक हो आ कि मार्क्सक, नाम जाप समाधान नहि ढोंग थिक, हमर काज कठमुल्ला बनब नहि थिक। बहुत सुंदर बात ई कहि रहल छथि जे हम ककरो पक्ष में नहि छी, हम ककरो विपक्ष में नहि छी, हम तटस्थ नहि छी, हम निरपेक्ष छी, हम अन्याय, अत्याचार और शोषण एकरा विरुद्ध लड़ऽ के लेल हम छी अथी प्रतिबद्ध। कोनो पार्टी, कोनो जाति, कोनो वाद के संगे हम रहि, जँ हम से छी तऽ तखन हम कवि नहि छी, तखन हम पार्टी के मेंबर छी। जे करतै अन्याय, जे करतै शोषण, जे करतै भ्रष्टाचार, हम सबके विरुद्ध लिखबै। किया तऽ हम खाली ओकरा पक्ष में छी, हम बाद के नहीं जानी। एहिमे ई साफ कहै छथिन जो लेनी होइ थी कृष्ण। आवाज नहीं आबि रहल है सर, आवाज नहीं आबि रहल है सर। जाइए। हाँ हाँ कहियौ। हमर प्रतिबद्धता न्याय संगे अछि, शोषण के विरुद्ध अछि, तऽ तेहन विरोधाभास हिनका कविता में हमरा कतौ नहीं देखाइया। तखन जे प्रश्न उठलै जे युद्ध में कखनो काल ये युद्ध से डराइ छथि, कखनो ओकरा रोकऽ के प्रयास करै छथि आ कखनो युद्ध दिस झोंकऽ के प्रयास करै छथि। एकठाम कहै छथिन जे हम अथी काठ नहि छी, हम मनुख छी, ताहिमे ओ अपन संघर्ष के बात कहै छथिन। तऽ ई तऽ ई सब कविता में कहै छथिन अथी कवि जे हम कवि छी, आ जखन हमरा नहि से नहि रहितनि तऽ ई प्रेमाग्नि अथी ई कामाग्नि किया लिखते, तहन तऽ सबठाम युद्धे लिखते। जखन कवि के मोन में जे चीज ओकरा प्रभावित करतै ताहि पर ओ कलम उठेतै। कविता में विरोधाभास भऽ सकै छै, पक्ष में विरोधाभास छै कि न्याय के विरोध केलखिन, कतौ अन्याय के पक्ष में ठाढ़ भेलखिन, भ्रष्टाचार के विरोध पक्ष में ठाढ़ भेलखिन, नहीं। कविता में कखनो ओ नारी के, हम अपने कहलहुँ नारी के कएटा रूप छै, हमर मायो नारी, हमर बहिनो नारी, हमर ओहो भाव नारी छै जे एकटा लाल दंतमंजन लए साउस के डँटै छथिन, तऽ नारियो के विभिन्न रूप छै। तऽ हम तखन जाहि नारी के देखबै तकरा ताहि बारे में हम लिखबै, तऽ तैं हमरा कविता में विरोधाभास नहि भऽ गेल या हमरा सोच में विरोधाभास नहि भऽ गेल। हमरा लगमे जे पात्र आयल जकरा हम देखलियै तकर अनुसार लिखलियै। जखन हम देखलियै जे युद्ध झूठ मूठ के युद्ध भऽ रहल छै संहार के, तखन ओकर रोकऽ के प्रयास केलियै। लेकिन जखन देखलियै जे मानवता पर केओ प्रहार कऽ रहल छै, तऽ तखन हम अपन तरुआरि लऽ कऽ ठाढ़ भऽ गेलियै। तऽ हमरा चरित्र चारित्रिक विरोधाभास ओ नहि अछि। जतऽ जाहिके जरूरत पड़तै कवि से लिखतै, आ ताहिके संगे मैथिल प्रशांत कविता मे देखाइ छै, साफ साफ बजै छथि। एक आधटा आओर आ एक आधटा कविता छनि हिनकर जाहिमे ओ साफ बजै छथि, जतऽ जकर चर्चा ओ केलखिन छोट भाय जाब तऽ नहि छथि एहि पर, जे राजनीति गिद्ध नहि अछि, राजनीति के धैर्य नहि होइत छै, गिदर थिक राजनीति, ककरो नहि छोड़ै छथिन ओ, सीधे सीधे राजनीति कहै छथिन, ओहिमे सब आबि जाइया, अपना बातक संग छथि मैथिल प्रशांत, आ ताहि लेल हिनका हम बधाई सेहो दै छियनि। हमरा यदि बेसी बाजल बाजि गेल होय तऽ प्रणव जी माफ करता। आगाँ नहि नहि जी सर, एखन अपने सब श्री श्याम दरहरे जी के सुनलहुँ, एखन अपने सब श्री श्याम दरिहरे जी के सुनलहुँ जे मैथिल प्रशांत के कविता सबके जे विरोधाभासी तत्व छलैया ताहि सब पर बजला। हम आब जाय चाहब रोमिशा देश, श्रीमती रोमिशा से हम बात करऽ चाहब, किया तऽ बात एतऽ हिनकर कविता में जे स्त्री विमर्श छै तकर गप भेलै, और चूंकि स्त्री विमर्श पर नीक कविता सब रोमिशा लिखैत छथि और ओकरा एकटा नया नव पर्सपेक्टिव में देखबाक प्रयास करै छथिन रोमिशा, तऽ आब एतऽ हम रोमिशा से ई पूछऽ चाहबनि जे जखन स्त्री विमर्श के हमसब गप करै छी तऽ दूटा गप होइ छै, एकटा स्त्री जे स्त्री के विमर्श कऽ रहल छै और एकटा पुरुष जे स्त्री विमर्श कऽ रहल छै। एकटा पुरुष होइत जे कोनो लेखक स्त्री विमर्श कऽ रहल छथि, अपन अपन कविता या अपन रचना में स्त्री के बात कऽ रहल छथिन, और एकटा स्त्री जे बात करै छथिन। आब जे एकटा पुरुष करै छथिन ओहिमे दूटा गप अबै छै, ओ बात तऽ करै छथिन स्त्री के, मुदा ओ स्त्री के अप्रोच तक नहि पहुंच पाबि रहल छै। ई दूटा गप होइ छै, एकटा जे हम एकटा पुरुष छी और हमरा ई बतबऽ के अछि जे हम स्त्री के पीड़ा बुझि पाबि रहल छियै तऽ हम ओकर पीड़ा पर लिखै छियै, लेकिन हम ओकरा ओहि ओहि पीड़ा के आत्मसात नहि कऽ पाबि रहल छी। कतौ ने कतौ जे हमर जे बुनावट अछि, सामाजिक बुनावट, सॉरी, समाज एखनो पुरुष वर्चस्व के समाज छै, और एतऽ कतबो एकटा पुरुष स्त्री के बुझवा के दावा करे ओ ओना के नहि बुझि सकैया जेना के ओकरा आइ बुझऽ जेबाक जरूरत छै। कतौ ने कतौ एकटा पुरुष के जे पुरुषवादी जे जे मानसिकता छै से कतौ ने कतौ ओकर ओहिठाम रहै छै। तऽ हिनक जे मैथिल प्रशांत के जखन स्त्री विमर्श के कविता पढ़ै छियै अहाँ तऽ ई कतऽ लगैया कि एकटा पुरुष जे वास्तव में कतौ ने कतौ कनिको ने कनिको बाँचल छै पुरुष, ओ अपना आपके बचा कऽ स्त्री के पक्ष लेबा के बात करै छै, या एकटा एहन पुरुष जे वास्तव में स्त्री के बुझै छै, स्त्री के जगह पर अपना आबि के रखै छै, जे अर्धनारीश्वर जकाँ अपना आप में स्त्री के आधा समाहित करै छै और तकर बाद ओ बात करै छै। परंपरागत रूप से जे पुरुष छै से तऽ अहाँ केना देखै छियै? अच्छा, सबसँ पहिने तऽ हम कहै लए चाहब कि स्त्री विमर्श जखन भी हेतै तऽ ओ बिना पुरुष विमर्श के नहि भए सकैया। स्त्री आ पुरुष एक दोसर से अलग होय लेल नहि निर्मित भेलैया। अगर स्त्री आ पुरुष बराबरी करतै, एक दोसर से अलग होय के अपन अपन वर्चस्व स्थापित करतै, तऽ बहुत सोचि बुझि के जे परिवारवाद के स्थापना भेलैया ओ भखड़ि जेतै। ओहिठाम एकटा कॉम्पिटिशन के भाव एतै। दोसर बात, दुनू के मनोभाव लोक लाज से बचि के कविता लिखब में कखनो सत्य युग सत्य नहीं आबि सकैया कि हमर कलम अगर ई बात लिख देत तऽ हमरा कटघरा में ठाढ़ कए देल जायत। एहि लेल एहन सोच के नहि पुरुष लिख सकैया स्त्री विमर्श के नीक कविता आ नहि स्त्री लिख सकैया स्त्री विमर्श के नीक कविता। ओकरा लेल सबसे पहिने भय के त्याग करऽ पड़तै। और तैं मैथिली में हमरा लागैया कि ई बहुत रिस्क लै वाला काज छै। मानि लिअ ई ओहने बात भए गेल कि मानि लिअ हम गोल्ड फ्लेक के सिगरेट पियै छी, ओकर धुआं उड़ै छै, तऽ ओहिमे हवाना सिगार के स्वाद अहाँके नहि आबत, अहाँके दुनू के टेस्ट करऽ पड़त, ठीक छै ने? तहिना अहाँके खराब स्त्री नीक स्त्री, ठीक छै, कखनो भी स्त्री नीकेटा नहि भए सकैया। एकटा स्त्री होइके नाते बाजि छी आ बहुत पैघ बात बाजि रहल छी और ई युग सत्य छै, एकरा पता नहि कि, लेकिन बहुत जगह हम देखने छियै कि स्त्री पुरुष के सीढ़ियो जकाँ उपयोग करै छै अपन सफलता लेल, ओहिठाम निरीह भए जाइ छै ओ पुरुष। स्त्री एकटा परिवार मे आबि कऽ अपन वर्चस्व चाहै छै, ओहिसँ पहिने जे परिवार के पहिने से चला रहल छै स्त्री, ओकरा पर खतरा आबि जाइ छै। तऽ जीवन तऽ कतौ भी हमरा स्त्री के स्त्री से युद्ध लागैया, पुरुष के पुरुष से युद्ध जीवन नहि छै, स्त्री के स्त्री से युद्ध जीवन छियै। आ एहिमे स्त्री के सबसे पैघ दुश्मन दोसर स्त्री होइ छै। पुरुष ओकर शरीर के आनंद लै छै, पुरुष ओकर सौंदर्य के आनंद लै छै। ई बात जा धरि एकटा स्त्री दोसर स्त्री के हित में नहि बुझतै ता तक ओकर स्थिति नीक नहि भए सकैया, ओ सबल आ संबल नहि भए सकैया। दोसर बात, ओ अपन सौंदर्य के अगर प्रसाधन के मात्र अपन एकटा पुरुष के आकर्षित करे वाला चीज बुझतै तऽ ओकर स्त्री विमर्श के कविता देह से अलग कहियो नहि लिखेतै, पुरुष ओकर ओहि कमजोरी के बुझैत रहतै। ई सब बात अछि। मैथिल प्रशांत जी जे लिखने छथिन निरैठ कविता जेना एकटा, ठीक छै, ई कविता के हम एखनका परिदृश्य में बहुत नीक सब कहि सकब कि आइ के डेट में अगर अहाँ अरेंज मैरिज करे के कोशिश करै छी तऽ लड़का से बेसी लड़की छाँटै छै लड़का के। ई परिस्थिति एखन छै और वास्तविकता छै। गाम घर में जे लड़का काज नौकरी नहि कए रहल छै ओकरा लेल कथा भेटब बहुत मुश्किल छै, चाहे बाप दादा के कतबो रेस्पेक्टेड फैमिली रहल हुए। तऽ लड़की के आब सुदभरना लगा के बियाह नहि कयल जाइ छै, ओकरा शिक्षा देल जाइ छै। ई सब बदलि रहल छै, ई सब सोच बदलै में बहुत समय लागतै और जा तक स्त्री एहि लेल साकांक्ष नहि हेतै ई चीज नहि बदलि सकैए। एकटा माय के साकांक्ष हुअ पड़तै, एकटा माय के ई चीज कहऽ पड़तै कि हमरा बेटी भेल यऽ तऽ हम मुखाग्नि बेटिए से लेब, हमरा बेटा के जरूरत नहि यऽ। एकटा स्त्री के ई बुझऽ पड़तै कि अगर हम जवानी में अपन शरीर के से कोनो वृद्धा के सुख नहि दए सकै छियै तऽ हम जहिया वृद्धावस्था में जेबै तऽ हम ई अपेक्षा अपन संतान से नहि कए सकै छी आ एना में परिवार टूटतै। एहि बात के एकटा जवान स्त्री जा तक नहि बुझतै ता तक परिवारवाद नहि स्थापित रहि सकैया। तऽ स्त्री विमर्श देह से अलग चीज छै। अच्छा, दोसर जगह स्त्री विमर्श एतो छै, एकटा लाइफ टाइम फुल पैकेज के रूप में आब स्त्री के देखल जा रहल छै। ओ पढ़लो लिखल होना चाही, ओकरा खानो बनाबै लए ओतबे नीक से होना चाही, ओकरा लोकक बात बर्दाश्त करे के क्षमतो होना चाही, ओ सर्वगुण संपन्न होना चाही, ओ कार लै में, घर लै में, अहाँके लोन लै में बराबर का आर्थिक रूप से अहाँके मदद कए सके, इहो स्त्री विमर्श छियै। एहि पर ओकरा पर प्रेशर पड़ै छै। जखन ओ अपन बच्चा के क्रच में छोड़ के जाइ छै तऽ ओकर अंदर का मातृत्व जे छै से ओ ओकरा कतौ ने कतौ पीड़ा पहुंचाबैत हेतै कि ओ कोन चीज ओहि चीज के छोड़ि रहल छै। इहो स्त्री विमर्श के विषय छियै, मात्र स्त्री विमर्श के विषय नहि छियै। अच्छा, इहो इहो हम अपन आँखि से देख रहल छियै कि स्त्री आनंद सबसे बेसी मातृत्व प्राप्ति होइ छै, लेकिन बहुत जगह कैरियर के कारण ओ मातृत्व प्राप्ति नहि कए पाबै छै, ओहिमे बहुत डिलेट भए रहल छै, बहुत दिन तक पढ़ाई लिखाई, तकर बाद ओकर शरीर तो ओ एडॉप्ट कए रहल छै बच्चा, तऽ पूरा समाज विघटित भए रहल छै। और ई किया भए रहल छै? कियाकि स्त्री और पुरुष जे छै से ओ बराबरी के आवश्यकता समाज लेल कहियो हितकर नहि छै। हितकर की छै? अहाँ ओकरा देह के रूप में किया देखबै? खाली देह तऽ एकटा आवश्यकता छै, स्त्रियो के ओहने आवश्यकता छै जेहन पुरुष के छै। एहि चीज के बुझै के जरूरत यऽ अहाँके, ओहि आवश्यकता के ओकरा सम्मान करे के आवश्यकता यऽ। पुरुषो के हृदय में एकटा स्त्री छै, ओकरो स्त्री के बुझबाक एकटा स्त्री के आवश्यकता होइ छै। पुरुष अहाँके छत्र छाया स्नेह के देत, अहाँके सब बात मानत, जरूरी नहि छै, ओकरो एकटा जरूरत छै, एकटा स्नेह के जरूरत, ओहो अहाँ दियौ। और अहाँ एकटा चीज देखैत हेबै, सब जगह केंद्र में स्त्री बलशाली छै। अहाँ देखबै दूटा बहिन के संबंध खराब नहि होइ छै, दूटा भाय के संबंध किया खराब भए जाइया? एकटा स्त्री के कारण खराब होइया। ओ स्त्री अपन रास्ता कतौ ने कतौ से निकालै छै, स्त्री बेवकूफ नहि होइ छै, ठीक छै ने? तो ओहि जगह पर ओकर एनर्जी नहि निकले, ओकर दिशा पॉजिटिव रहे, एहि लेल मात्र एकटा चीज छै कि ओकरा देह के रूप में देखब सो छोड़ू, आ ई मात्र पुरुष कए सकै छथिन, ठीक छै? आरो बात छै जेना निरैठ कविता छै, निरैठ कविता आरो दोसर कविता छै, शीर्षक की छै? आदिशक्ति छै शायद। जेना रने बने बौआइत औनाइत अघोर सँ अघोरतम होइत प्रकृतिहीन पुरुष जड़ भऽ रहल जाइछ, स्त्रीक स्नेहक अछिंजल कलशबैत रहैछ ओकर चैतन्य के। तऽ साकांक्ष छथिन, स्त्री के महत्व के ई कवि बुझि रहल छथिन, लेकिन चूँकि कविता लिखबाक छै आ सामाजिक प्रेशर में रहि कऽ लिखबाक छै, तैं हिनकर कविता से युग के सत्य नहि आबि रहल छै। युग सत्य स्त्री के ई स्थिति नहि छै। युग सत्य में स्त्री तऽ आब ओकरा जेना कहियौ, ओकर पतनो भए रहल छै, ओकर उत्थानो भए रहल छै। जे जतऽ जे चीजके लए कऽ ऊपर बढ़ैके प्रयास कए रहल छै, ओ चीजके भए रहल छै। ओ नहि आबि रहल यऽ। हमर कहबाक ई चीज छै कि एहिठाम एहिठाम तऽ एक्स्ट्रा मैरिटल रिलेशनशिप छै, ओ के कए रहल छै? एकटा स्त्री कए रहल छै दोसर स्त्रीके अगेंस्टमे। एहिठाम डिवोर्स भए रहल छै, ओ के कए रहल छै? एकटा साउससँ परेशान भए कऽ एकटा पुतोहु, एकटा पुतोहुसँ परेशान। ई सब की चीज छियै? ई जे कॉम्प्लेक्सिटी आबि रहल छै, ओ किया आबि रहल छै? ई ओकर ओकर जड़िमे अहाँ जेबै कतहु ने कतहुसँ, तऽ ओकरा मात्र देहके देख कऽ ओकरा नहि करियौ। ओकर बहुत मनोभाव छै, जकरा कि ओ बहतै, ओ कोन दिशामे बहि जायत, कतय बाढ़ि आनि देत, ई नहि बुझल जा सकैए। आओर कविताके बारेमे कमसँ कम ई चीज हम कहब कि कविता जखन युग लेल लिखना चाही, एक तऽ युगसँ प्रभावित भए कऽ होइ छै आओर एकटा कविता युग लेल होइ छै। जखन हम युग लेल कविता लिखै लए उतरै छियै, तऽ हमरा सबसँ पहिने भयके त्यागि देना चाही, तखने टा हम युग लेल कविता लिख सकै छियै। हम जे देख रहल छियै, जे ऑब्जर्व कए, जेना सर कहलखिन लाल दंत मंजन, फैक्ट छियै, हम देखै छियै। हम जखन गाम जाइ छियै, ई चीज हम अपन नैहरमे कतहु नहि देखने रहियै, लेकिन जखन हम सासुर गेलहुँ, हम गामके देखलहुँ, तऽ हम बहुत जगह देखलियै कि माय बटायल छथिन, 6 महीना हुनकर घरमे खाइ छथिन, 6 महीना हिनकर घरमे खाइ छथिन। ओ एकटा स्त्री के शोषण एकटा स्त्री द्वारा भए रहल छै। ओहिमे क्या की रहल छै? पुरुष कए रहल छै, केंद्र में पुरुष छै। ओ कोन पुरुष छै? जे स्त्री के देह के प्रति आसक्त छै, ओकर ओहि चीज के हटा नहि पाबि रहल छै। तो स्त्री के देह स्त्री के निर्बलता नहि छियै, ओ ओतेक सबलता से ओकर उपयोग कए रहल यऽ कि अहाँ निर्बल भए जाइ छियै। एहि सब चीज के अहाँके लिखबाक चाही। कम से कम एकरा लिखैत काल भय होना नहि होना चाही। दोसर बलात्कार, बलात्कारो जे छै से किया होइ छै? आइ मानि लिअ हमर बेटा यऽ 10 सालके, 11 सालके, ओ अपन बहिन संग खराब ढंगसँ बात करतै आ माय होइके नाते हम ओकरा करा देबै ओहि चीजके। हम कहबै, बौआ, ई भैया छौ, ई एना करतौ, तू ही चुप रहि जो। ओहिमे दोषी एकटा माय, ओ हम हेबै, ओहो एकटा दोषी स्त्री होइ छै। ओ परवरिशके ओहि ठामसँ ठीक करय पड़तै। तऽ बहुत रास बात होइ छै। स्त्रीके स्त्रीके सोच अपना लेल जा तक नहि बदलतै, अपना ओ स्वयंके प्रति गंभीर नहि हेतै, ता तक पुरुष तऽ एहने कविता लिखैत रहतै, कियाकि पुरुष तऽ ओकरा ओहि रूपमे ऑब्जर्व करतै। तो हम ई सब बात कहै लए चाहब। आरो दोसर की प्रश्न रहै? निरैठ कविता पर हम बाजै लए चाहैत रही कि अपन ठोर पर पारल अजस्र गर्लफ्रेंडक ठोरक छापके पोछि हतोड़ैत छी हम ओकर ठोर पर पड़ल ओकर बॉयफ्रेंडक ठोरक डीएनए प्रिंट। आगू कवि लिखै छथिन, हम अपन पुरुषित पुरुषोचित अधिकारक ध्वजा फहरा लेबऽ चाहैत छी, कियाकि हम पुरुष छी। की ई फैक्ट छियै कि अहाँ कतबो छाँटबै लड़कीके, लेकिन जँ लड़को नीक यऽ, लड़कियो नीक यऽ, तऽ लड़की सबसँ पहिने अहाँके छाटत? एखनका परिदृश्य, एखनका ई चीज सच छै। आओर ई जे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड छै, ओ तऽ सुविधाजनक रूपसँ आब भए रहल छै शहरमे। गाममे कम्बल ओढ़ि कऽ लोक घी पीबैया, ओ भए रहल छै सब जगह। कारण छै नेट एवेलेबल छै, मोबाइल छै, बहुत चीज जेकि सही तरीका से होना चाही, यौन शिक्षा या कोनो भी चीज, ओ गाम घरके लड़कीके नहि देल जाइ छै, तऽ ओकर हानिकारक प्रभाव पड़ै छै। ठीक छै, शहरके बच्चाके ओ सब चीज प्राप्त भेल रहै छै, ओ बहुत सोच समझ के करै छै। लिव इन रिलेशनशिपमे बहुत लोक रहि रहल छै और ई सब चीज पाश्चात्य संस्कृति का अहाँ गलियारा के संस्कृति कहियौ या ओकर इन्फ्लुएंस कहियौ, हमर सबके समाज पर बहुत नीक से आबि चुकल। एहिठाम पुरुष के स्त्री विमर्श के कविता लिखैत काल कनि युग के अकानि के तहन कविता लिखबाक चाही, ई हम कहब। रोमिशा छली एखन, रोमिशा बतेली अपने सबके जे जे कविता मैथिली प्रशांत के पोथी में छनि और जे एखन लिखल जा रहल छै, ताहिमे की सब विसंगति देखा पड़ै छै और कतऽ हमरा सबके सावधान हेबाक आवश्यकता अछि। कार्यक्रम के समय बहुत नगीच आबि गेल अछि। लगभग लगभग हमसब 1.5 घंटा के ई कार्यक्रम होइ छै, पुरि चुकल अछि। आब जे हमरा सबके समय बचल अछि, ताहिमे किछु मैथिल प्रशांत के सेहो हमरा सबके सुनऽ के अछि। तऽ आब जे हमरा सबके सामने पैनलिस्ट छथि, हम आग्रह करबनि सबसँ जे अपन एकटा क्लोजिंग स्टेटमेंट देथिन। सबसँ पहिने चलै छी श्री कृष्ण मोहन झा सर लग। कृष्ण मोहन झा मोहन सर, अपन क्लोजिंग स्टेटमेंट 2 मिनट के एकटा देल जाओ, आजुक जे परिचर्चा भेलै और जे पोथी छै ताहिके मादे। श्री कृष्ण मोहन झा मोहन सर। कनेक्ट नहि भऽ पाबि रहल छथि। सर, सुनि पाबि रहल छी अपने? कृष्णमोहन झा सर, सुनि पाबि रहल छी अपने? जी हाँ। सर, अपने क्लोजिंग, जी जी, क्लोजिंग स्टेटमेंट एकटा देल जाओ आजू के परिचर्चा के लेल, अपन क्लोजिंग स्टेटमेंट 2 मिनट में। 2 मिनट में हमरा तऽ जखन तऽ अहाँ कहलहुँ हँ तऽ बस जतबे विषय कहलहुँ ओतबे बजलहुँ हँ। जी, समय एक्चुअली 1.5 घंटा के समय छै और किछु नेटो डिस्टर्ब केलकै या किछु। 2 मिनट के बात है तऽ 2 मिनट में हमरा जे कहके। जी जी, ठीक छै, ठीक छै। नेट डिस्टर्ब कर रहल है सर अपनहों के। हम सब जायब कृष्णमोहन झा सर पर। सर, नेट डिस्टर्ब कर रहल अछि अपने, कहियौ सर। नेट डिस्टर्ब भऽ रहल है। जी जी, आवाज कटि कऽ आबि रहल अछि। एकटा बात जे हमरा कहब छलए जे महत्वपूर्ण हमरा लागि, नेट गड़बड़ छै। हाँ, ओकरा ऑन कर दे। हाँ हाँ, आबि रहल है? जी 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 जी। आवाज आबि रहल है? जी सर, जी सर, आप कहियौ। आवाज आबि रहल? जी सर, कहियौ ने, कहियौ ने। हमर रचनाकार मैथिल प्रशांत कहै छै जे हम जाहि कालखंड में जीबै छी ओहि कालखंड के लिखै छी। आइ अखन जाहि कालखंड के मैथिल प्रशांत जीव रहल छथि ओ कालखंड बहुत समस्या से लऽ कऽ तऽ एबे केलैए, लेकिन एहि कालखंडक एकटा बहुत बड़का महत्वपूर्ण विषय छै, ओ छूटि जाइ छै। एकटा आलेख हम लिखने रही, ओकर किछु अंश अहाँके सुनबै छी। आइ कविताके कतऽ हेबाक चाही? मूलतः कविता के बहुत सारा एहन विषय छै जे पर सब डिस्कनेक्ट भऽ रहल छथि सर। हमसब आगू चली श्री श्याम दरिहरे जी लग, जाबे ओ कनेक्ट होइ छथि, जाबे कृष्णमोहन झा मोहन सर कनेक्ट भऽ पाबि रहल छथि, हमसब चली श्याम दरिहरे सर लग, हुनकर क्लोजिंग स्टेटमेंट ली, फेर हमसब जायब कृष्णमोहन झा मोहन सर लग। श्याम दरिहरे सर। क्लोजिंग स्टेटमेंट में हमरा किछु और नहि कहबाक अइ। हमरा कहबाक अइ जे बहुत बढ़िया लिखलनि हेँ, आगाँ हिनकासँ हमरा बहुत अपेक्षा अछि। आर हमसब जे आइ विभिन्न तरहक बात हमसब जे बजलहुँ से हुनका फायदामे बुझि कऽ, लाभ बुझि कऽ ओकरा लेत आ ओहिसँ निराश नहि होइत। आ ई बात नहि बजने सब आहा हा ओहो हो शुभे हो शुभे केलासँ नहि चलै, ताहि दुआरे हमसब कहलियनि। तऽ प्रशांत जी एकरा नहि लेता, हमर पड़ोसिया, हमर पड़ोसिया एकरा नहि लेता, लेकिन तैयो हम 2-3 टा बात हिनका एकटा और कहबनि। एकटा कहबनि जे एकठाम ई लिखने छथिन बसातक विरुद्ध, बसातक विरुद्ध जे चलतै ओकरा देह चछा सकै छै, लेकिन ओकरा असंतुष्टि कोना के हेतै? ओकरा विरुद्ध विरुद्ध चला से बाहर विरुद्ध हम चलहुँ, हम हारियो गेलहुँ, लेकिन जे सब बात कहि रहल छै गलत आ तकरा विरुद्ध हम उठि कऽ ठाढ़ भेलहुँ, हमरा देह चछा जाय, हमरा कतौ खरोचो लए कटियो जाय, कटि जाय तऽ कटि जाय, लेकिन आत्मा तऽ हमर तृप्त रहत। तऽ ई बात तऽ हमरा बुझेमे नहि आयल जे हिनकर बसातक विरुद्ध जाकऽ आ जीत कऽ या हारि कऽ हिनका देह चछा सकै छनि, लेकिन आत्मा क्या चछेतै? आत्मा तऽ मजबूत हेतै यार, जे हम अकेला ठाढ़ भेलहुँ एक विरुद्ध। एकटा से बात कहबाक छल। दोसर बात रहै, हिनका हम बहुत बधाई दै छियनि, तकर चर्चा हम एक बेर केने छलहुँ, लेकिन तैयो 2-3 टा बात हम एकटा कहब। ये अपना कविता में ई मैथमेटिकल आ ज्योग्राफिकल बड़ा सुंदर उपयोग केने छथिन। ई हमरा एकटा नव बात लागल। जेना एकठाम ई लिखै छथिन जे जुआन होइत राति में कोनो स्त्री एहिना पतिक छाती पर माथ धऽ धऽ तकैत अछि, पतिक जीवन जीवनक नियामक ज्यामित में अपन अस्तित्वक नियंताक परिवारक ग्राह पर अंकित करैत अछि साँसक आरेख, कखनो ऋणात्मक तऽ कखनो धनात्मक। अंत में लिखे छथि, निजगुत ओकरे लेल के लेतैक बखरा, मुदा सुख पाइ केर मान सन बट्टा में भेटैत छैक ओकरा। पाइ माने 22/7। ताहिठाम एक छोड़ि देलखिन ओकरा, एहिना कहे करैके चाही। तऽ बड़ा सुन्दर एकर प्रयोग कयलनि। तहिना अहाँसँ अहाँ धरि कवितामे बड़ा सुन्दर ई प्रयोग कयलनि जे बहुत बिरले भेटै छै। तें हम हिनका बधाई देबक लेल एकर प्रयोग करऽ चाहै छी। हमरा मानै छी जे अथी प्रणव अथी घड़ी देखैत हेता, तैयो हमरा 1 मिनट समय देत जे अहाँसँ अहाँ धरि लिखे जे हम प्रकाल स्केल लऽ अहाँक ऐंठ कयल मानस पटलकेँ फेरैत छी आ खियासक निपनौरसँ आ पारैत छी एक्स अक्ष और वाई अक्ष। एकर प्रयोग, एकर अर्थ बहुत दूर तक जाइ छै। मैथिल प्रशांत के हम बहुत बहुत बधाई दै छियनि, बहुत नीक जकाँ लिखलनि हेँ, हमर बहुत बहुत आशीर्वादो छनि आ भविष्य में हमरा बहुत अपेक्षा है। धन्यवाद। जी सर, एखन हमसब सुनलहुँ क्लोजिंग स्टेटमेंट श्याम दरहर सरक। आब हमसब जाइ छी, डिस्कनेक्ट भऽ गेल छलाह कृष्ण मोहन झा मोहन सर, हुनकासँ हुनकर क्लोजिंग स्टेटमेंट लै छी सर। हाँ, हम कहि रहल छलहुँ हेँ जी सर कि कविता में कालखंड के जीवाक जे विषय उठौने छलाह अपना भूमिका में, ये अपना वक्तव्य में लिखने छथि मैथिल प्रशांत जी, एहि कालखंडक किछु एहन तथ्य छै जे साहित्य में कविता सबमे एबाक चाही छलैया जे बहुत अल्प एलैया। जेना कहै छी, एकटा आलेख हम लिखने रही, आवाज कटि नहि रहल छी हम? नहीं सर, नहीं सर, अपने कंटिन्यू करियो। अखन जे समस्या छै कि से आधुनिक समस्या जे छै, बात ओहू पर हेबाक चाही जे दुनिया जतेक आधुनिक आ विकसित होइत जा रहल अछि, मनुष्यक सामाजिक आ वैयक्तिक जिंदगीक संकट ओतेक बढ़ैत जा रहल अछि। मुद्रा मनुखक चैनेटा नहि अपितु जिंदगीक संवेदना, संबंध आ पारिवारिक जीवनो पर धावा बाजि देलक अछि। मनुख समयक संग लगातार मायावी समृद्धिक बीच में अजीब विडंबनाक चक्रव्यूह में फंसे जा रहल, जतय ओ एसगर, निरुपाय आ भयावह बदमाशी से जूझि रहल। सवाल ई उठैत जे हम तेज वाहन, ठंडा आ मनहूस मॉल मात्र अहाँके जेबीक मोल अछि, अहाँके नहि। एको रति कि इएह थिक हमर विकास, हमर विकसित सभ्यता? कतय हेरा गेल हमर ओ चीज जकरा मनुष्यता कहल जाइत छलै, ओ चीज जकरा कारण मनुष्य एक दोसराके देख के आनंदित होइत छल, ओ चीज जकरा कटि रहल है आवाज, कटि रहल है सर। आवाज कटि रहल है सर। हेलो, हेलो, हम सब चले हम सब चलै छी रोमिशा जी लग। रोमिशा जी अपन क्लोजिंग स्टेटमेंट देती और तकर बाद हम सब लेखक के सुनब। 3टा किताब अपना आप में लिखब, एते कविता लिखब बहुत पैघ बात होइ छै। और हम कहबनि कि आगो ले हिनका शुभकामना छनि, कविता एहने लिखैत। बस एतबे टा कहै छियनि कि बहुत नीक कविता लिखै छथिन, लेकिन कनिये टा युग के संग बैलेंस कए कऽ कविता लिखैत, सिर्फ कविता लिखै लए कविता नहि लिखैत, ई हमरा आग्रह रहतै ने, खराब नहि मानता से हम कहै छियनि। बाकी बहुत शुभकामना हिनका। रोमिशा कहली जे युग के संग लिखत, कविता लिखै लए नहि लिखत, युगक संग कविता लिखत। हम देख रहल छी जे कृष्ण मोहन झा सर कनेक्ट भेला हा, एक बेर हुनका हम फेर से जुड़ कऽ हुनकर बात पूरा कऽ ली, तकर बाद आब लिखत। बात हम पूरा कहिए रहल छी, बहुत 2 मिनट समय दिअ। जी। आगाँ जे कहि रहल छलहुँ हम जे अखन जे जरूरी छै एहि बातके, एहि विषय पर प्रश्न उठेबाक, सब गोटे एहि बात पर ध्यान दैत अयबाक चाही। एहन निष्ठुर आ मायावी दुनिया में साहित्यक चुनौती आ प्रासंगिकता दुनू बढ़ि जाइत छै। वास्तव में रचनात्मकता ओ साधन थिकै जे मनुख के ई स्मरण करबै छै कि ओ मनुख थिक। ई मनुख के मनुख से जोड़ैत अछि, ई मनुख के झकझोरैत अछि आ ओकरा ऐनाक सोझा में बेर बेर ठाढ़ करैत अछि। साहित्य में दुनिया के सबसे कमजोर, सबसे पीड़ित व्यक्ति महानायक बनि के अबैत अछि आ संपूर्ण दुनिया के छल प्रपंचक भेद खोलि के राखि दैत अछि। व्यक्तिगत जीवन आ सामाजिक यथार्थक एहि प्रश्न आ बहस सबसँ हमरा समय के राजनीति व्यवस्था, न्यायपालिका आ कि मीडिया तक मुंह नुकबैत अछि, बचैत प्रयास करैत अछि आ यथास्थितिवादी तरीकासँ ओकरा स्वीकार कऽ लैत अछि। साहित्य ओहिसँ टकराइत अछि, ओहिमे हस्तक्षेप करैत अछि आ ओहिमे जरूरी बदलावक लेल आवाज उठबैत अछि। साहित्य समझौता करब नहि सिखबैत अछि, संघर्ष करब सिखबैत अछि। ई हारि के बैस जेनाइ अनुचित बुझैत अछि, अपितु परिवर्तनक प्रेरणा बनैत अछि। ई नव उत्थानक प्रयास करैत अछि। साहित्य मनुष्यक भाव संसार सँ लऽ कऽ ठोस भौतिक संसारक आवागमन करैत अछि। जे सत्य अछि ओकरा परखैत अछि। तैं साहित्यक पहिल आ महत्वपूर्ण कार्य थिक संवेदना जोगेनाइ, सौहृदताक रक्षा करब आ उपेक्षित, वंचित आ आबादीक प्रति लोकक ध्यान आकृष्ट करब। एहि बातक संग मैथिल प्रशांत के बहुत बहुत शुभकामना। नीक रचनाकार छी, लिखैत रही आ अहाँ आब कविते नहि उपन्यास सेहो लिख रहल छी से सूचना अछि, तैं अहाँ निरंतर लिखैत रही। अहाँ नीक रचनाकार छी, दृष्टि अछि अहाँमे, दृष्टिमान रचनाकार छी अहाँ, फल अहाँके रचना फलैत फूलैत रहए। बहुत बहुत शुभकामना। प्रशांत जी के पढ़क चाही सब गोटे के, हमहूँ सब पढ़ै छी, नीक लगै छै प्रशांत जी। बहुत बहुत धन्यवाद। हमर सब विद्वान पैनलिस्ट के अंतिम वक्तव्य आबि चुकल अछि और आब हम सब अंतिम पड़ाव पर छी आजुक एहि कार्यक्रमक। हम सब चलै छी लेखक दिश। ओ ओ आजुक एहि कार्यक्रम एहि परिचर्चा के बाद हुनक की विचार छनि, ओ कतऽ केना कऽ देखै छथिन, हम सब हुनका सुनी और तकर बाद जे छै। अच्छा, श्याम दरिहरे सर किछु इशारा कऽ रहल छथि। ठीक छै, कनि हुनको सुनि लेल जाय, ओ की कहय चाहै छथि। सर, सर अपने अपन अनम्यूट करियौ, अनम्यूट करियौ सर। जी सर। हम अहाँके बेसी समय नहि लेब। हमर एकटा कविता हिनकर हमरा बहुत नीक लागल, ओकर चर्चा हम सब गोटे तीनू गोटे से केलिए, तैं ओकर चर्चा कऽ देबाक चाहै छी। मेल ईगो कविता बुझाइ छै हल्लुक फलुक, लेकिन ओ हल्लुक फलुक नहि छै। मेल ईगो के अहाँ पढ़ियौ तऽ ओहिमे अहाँ देखियौ जे पुरुष के स्त्री के तरफ से सदिखन हो चाही, जहाँ नहि कहल गेल तऽ ई हमर पुरखारथ नहि अइ, एहिठाम हम हारि गेलहुँ स्त्री से, जखन दै छै ओकर नहि सुनकर। अहाँ केहन पुरुष, बहुत नीक चर्चा ई कविता में केलनि हेँ मेल ईगो, आ ताहि लेल हिनका हम बधाई दै छी। बस बहुत बहुत धन्यवाद हमर सब गोटे के, प्रणव जी सब गोटे के और जे सब गोटे के नमस्कार। ठीक छै सर, आब हम जाइ छी लेखक के तरफ। लेखक मैथिल प्रशांत, मैथिल प्रशांत जी। कहियो भाई, अपने के सुनऽ चाहि रहल छी हमसब। हाँ अच्छा, सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। एहिठमा हमर आदरणीय श्याम श्याम दरिहरे सर छथि, आदरणीय हमर कृष्ण मोहन झा मोहन छथि, छोट बहिन जकाँ रोमिशा, छोट भाय सन मुख्तार आलम छलथि हे हमरा सब संगे जुड़ल, सब बेबाकी से अपन अपन विचार एहिठमा हमर पोथी पर रखला। श्याम सर ठीके कहलखिन हेँ कि जे नीक तऽ सब कहि देत, नहियो पढ़लाके बादो कहत बहुत सुन्दर छै। आ कविता के गुण दोष के जहाँ धरि बात आबै छै, मैथिली मे प्रायः कम होइ छै। आरम्भिक दौर मे अजित भैया सेहो सएह बात कहने छलथि जे आलोचना के स्कोप जे छै से दिन प्रतिदिन कमल जाइ छै, तेहना मे आलोचना भेटब एकटा सीढ़ी जकाँ हमरा बुझाइत रहैया जे आगाँ बढ़ऽ के लेल हमरा आर बाट के सुगम करैत अछि। कतऽ कतऽ काँट छै ई अगर बुझि जेबै तऽ पैर रोपऽ मे दिक्कत हमरा नहि हेतै। अगर काँट छै, झाँपल छै आ ओहिमे पैर दैत चलि जेबै तऽ ओ पैरमे गड़बे करतै आ ओ स्थिति कनिक दुरूह हेतै। आलोचना छै जे देखाबै छै रास्ता जे अहाँके डेग बाट मे कतऽ कतऽ काँट ये, ओकरा अहाँ अलग कऽ लिअ आ बाट के कतौ ने कतौ सुव्यवस्थित करै छै, आगाँ बढ़ऽ मे मदद करै छै। भाषा पर बात आयल छलै करैत कि करैत, जेकि मैथिली के जे की कहबै ओकरा, जे लिपि के जे स्थिति परिस्थिति छै, लिखऽ के जे अराजकता छै, हमरा ई एक तरह से सायास कहि सकै छियै क र त ह्रस्व इकार। लेकिन बाद मे बहुत ठाम हम इहो देखलियै जे एकार सेहो प्रयोग कयल जाइ छै। तऽ हमर बाद के जे लेखनी अइ, मतलब 3टा पोथी के बाद, तऽ हमर ओ एकार वाला आयत, गीत सबमे आयत सेहो। तऽ हम ओहिके सुधार केलियै, कारण कि हमरा लागल जे ओ पुरान परिपाटी जकाँ पुरान किताब सबमे हम देखल करियै। तऽ हमरा कोनो ओहिपर विशेषज्ञता नहि अइ, लेकिन हम ओ लिखैत रहलियै। तऽ तेसर के बाद जे छै से हम ओहिके मे अपन अथी करब। एकटा प्रश्न एलै विरोधाभास वाला बात। विरोधाभासे से हम स्त्री विमर्श के सेहो जोड़ब। स्त्री विमर्श के जोड़ब आ रोमिशा जी कहलखिन कि जे कविता युग के लिखबाक चाही, मतलब कविता अहाँके माइल स्टोन लिखबाक चाही। तऽ केओ नवागन्तुको अगर लिखै छै कविता तऽ ओ अपना भरि माइल स्टोन लिखबाक यत्न करै छै, आ ओ जहन सार्वजनिक होइ छै तखन पाठक, समीक्षक, आलोचक ओकरा तय करै छै जे कविता युग लेल लिखल गेल छै या कविता कविता नहि भऽ पायल छै। तऽ बहुत रास कविता भऽ सकै छै जे अपना भरि जतनसँ पूरा के लिखऽ के प्रयास कयल गेल छै, ताहिके अछैत बहुत रास ओहिमे त्रुटि रहि गेल हेतै, सम्भव छै। तऽ ओ हम ध्यान देबै जे ओहो त्रुटि सब कम से कम होइ, न्यूनतम होइ, 99% 9 जे होइ छै से करबाक यत्न करबै। दोसर बात हमरा की लागैया, जहन स्त्री विमर्श के बात करै छियै हमसब, तहन एलिट क्लास के महिला के बात करै छियै, शहर वाला महिला के इर्द गिर्द हमसब देखै छियै, गाँव में जहन देखै छियै, गाँवो के महिला के जहन देखै छियै, तहन कतौ ने कतौ हम ब्राह्मण छी तऽ हम अपन पत्नी के देखै छियै, बहिन के देखै छियै, अपन दियाद बाद के देख कऽ रहि जाइ छियै। जहन हम स्त्री विमर्श पर कविता लिखै छियै तऽ हमरा नजरि में पात खरैत महिला सेहो रहै छै। हमर गाम के निम्न वर्गीय महिला सब जे आइयो गहूमो चाउरो MDMO के लोभ से स्कूल तक नहि जा पाबै छै, आइयो के डेट में एकटा शिक्षक छी ताहिके बाद कहि रहल छी जे नहि जा पाबै छै। ओ महिला के असल में देहो देह जकाँ नहि रहि गेल रहै छै, जे देह के बाद भेल करै छै प्रायः जे देह नहि बुझियौ, ओहि महिला के तऽ देहो देह नहि छै, ओकर मोन तऽ मोन नहिये छै, ओकर देहो देह नहि छै। हम ओतऽ लिखऽ के प्रयास करै छियै। प्रश्न इहो उठै छै जे अहाँ जहन फलना ठमा नहि गेल छी तऽ किया लिखै छियै, ओहिके बाद किया करै छियै। तऽ हमरा प्रयास रहैया जे हम अपने जतेक चीज के देख पाबै छियै, कल्पना में रहि कऽ नहि, जे हम ओकरा देख रहल छियै, जे स्थिति परिस्थिति छै ओकरा इर्द गिर्द। अहाँ एलिट क्लास के छोड़ि दियौ, हम गामो के बात करै छी। गाम आ शहर में सूचना क्रांति के बाद विशेष अंतर नहि रहि गेलैया, तैं जे शिक्षित महिला छै ओकरा गामो में आब ओते तकलीफ नहि छै, ई बात हम मानै छी। तथापि गाम के ओ 80% आबादी के महिला पुरुष जकरा लग मोबाइल तऽ गेलैया लेकिन जागरूकता नहि गेलैया, ओ अखनो एकटा भारत आइयो के समय में कै शताब्दी में जीबै छै, पाषाणो काल में जीव रहल छै अखन भारत, मध्यकाल में सेहो जीव रहल छै। भारत 2020 मे सेहो किछु भारत जीव रहल छै। हमरा कतऽ के लिखऽ के? हम जहिया पटना मे रही तहिया पटना मधुबनी जकाँ भेल करै, कनेक डेवलप भेल करै। आब कहियो पहुँचै छी एक आध घंटा के लेल, 2 घंटा के लेल, हम पटना के महिला के नहि देख पाबै छियै जे ओ केना जीबै छै। हम पढ़ि लै छियै लेकिन ओकरा हम भोगैत नहि देख पाबै छियै। ओकरा हम देखै छियै, ओकरा ठोर पर मुस्की छै, हाथ में बैग छै, असगरो बस में बैसल छै, लेकिन ओकरा संगे की बीत रहल छै से हम साक्षात्कार नहि कऽ पाबै छियै। लेकिन जतऽ हम रहै छियै ओतऽ के महिला के, ओतऽ के लड़की के, ओ बच्चा जहन हमरा लग पढ़ऽ आबै छै तऽ ओकर मनोभाव, ओकर आर्थिक स्थिति, ओकर शिक्षा, शायद पिंकी लिखऽ लए कहबै तऽ पी न की लिखतै ओ बच्चा आठमा के, ओ किताब के उल्टा कऽ नहि देखतै, ओकरा ओतेक समय नहि छै, ओतेक फुर्सत नहि छै, ओतेक संसाधन नहि छै। हम स्त्री विमर्श अखन हम ओतै छी। अखन हम स्त्री विमर्श के मायने में, सत्य मायने में हम अखन शहर नहि पहुँचलहुँ हेँ, आ हम ताधरि शहर नहि पहुँचब जाधरि हमर गाम, हमर समाज के आधा आबादी आधा आबादी जकाँ नहि जीते, ओकर जे स्थिति परिस्थिति, ओकर नियति नहि बदलते, ताधरि हम शहर के स्त्री विमर्श नहि करब, नहि करऽ के प्रयास करब, बेसी नहि करऽ के प्रयास करब। हमर जे दूरी रहत ओ मधुबनी रहत, बड़ सबर पटना रहत, लेकिन ओहिसँ आगाँ हम नहि जा पायब, कारण कि हम अखन रहियो नहि सकै छी जो जो ओतऽ जाके स्थिति परिस्थिति के देखबै। ताहि संदर्भ में हम स्त्री विमर्श के संदर्भ में ई बात हम कहलहुँ। हम युद्ध नहि लिखऽ चाहै छी कविता। आ एकटा कविता छलए जीवन आ मृत्युक माझ। हम सरसँ शायद हम जे बात कहऽ चाहलियै कविता के माध्यमसँ ओ बात भऽ सकै छै कतहु ने कतहु खंडित रहि गेलै, तैं सर कहलखिन, आ कतहु ने कतहु हम सरसँ सहमत छी। शायद ओना हम ओहि कविता के 10 से 15 बेर रीराइट केने हेबै, लेकिन तथापि ओतऽ तक जा बात नहि जा पेलै। तऽ हम आगाँ से ओहू बात के ध्यान रखबै जे जे बात होइ से व्यवहारिक बात भऽ पाबै। श्याम दरिहरे सर बहुत रास बात रखलखिन कविता सब पर, हुनको बात से हम सहमत राखै छी। रोमिशा जी के बात से सेहो सहमते छी, सहमतिये राखै छी। हम अपन पक्ष सिर्फ हुनका पर रखलहुँ हेँ। हमरा एहि अथी मे जुड़ि कऽ, विमर्श मे जुड़ि कऽ कविता ओ बिन्दु सब पर सेहो सोचबाक अवसर भेटल, या आगाँ हमरा काज देत, कविता के टूल्स बनत, कविता के लेल सावधानी बरतत, जे भऽ सकै छै जे हम फ्लो जे एकटा बात एलैया बेर बेर, हँ फ्लो मे कखनो काल के बहि जाइ छी हम ई गछै छी जे हम कखनो काल के फ्लो मे बहि जाइ छी। ओतऽ जे प्रणब भाई के एकटा बिन्दु छलनि हेँ जे चौपेतल भऽ सकै छै बिम्ब ठीक से नहि बनि पाबि भेल होय, हम मानै छी, लेकिन ओतऽ हमर प्रयास ई छलै जे हथियार सबके जे राखल छै ओ एक तरह से की कहबै कपड़ा के चौपेतल जाइ छै, तऽ हथियारो के तऽ किछु कयले जाइत हेतै, संरक्षित कऽ के राखल जाइत हेतै। हमर कहबाक ओतऽ से ओतऽ बिम्ब बनाबऽ के प्रयास छलै, भऽ सकैए बिम्ब भखरि गेल होय ओहिठमा, आगू से हम ओहो बात पर ध्यान देबै। कुल मिला कऽ ओतऽसँ हम एकटा पॉजिटिविटी के संग जे जे विचार आयल है, जे अहाँके ओहन विचार जे अहाँके केओ कहि देत जे बहुत सुन्दर छै, हम पहिलो चर्चा केलहुँ हेँ कि वाह बहुत सुन्दर विलक्षण, ओहिसँ आगाँ होयबाक चाही। आब ओहिसँ आगाँ के बात हमरा सुनबाक चाही, आत्मसात करबाक चाही। से केओ कहो वाला खुला मंच पर, कम से कम सार्वजनिक मंच पर नहि भेटै छै। ई प्लेटफॉर्म सब जे छै ताहिठमा बहुत किछु जे कमी कमजोरी छै ओ ऐना जकाँ, ऐना मे जहन मुँह देखै छियै तऽ कतऽ दाग ये की देखाइ छै तेना नजरि आबै छै। तऽ हमरा बहुत बेसी संबल भेटल है। सब आदरणीय छोट बहिन तुल्य रोमिशा के धन्यवाद, आभार, प्रणव भाई के सेहो, अजीत भैया के सेहो जे प्लेटफॉर्म उपलब्ध करेलखिन नवारंभ के, मुख्तार भाई बहुत कनिक काल रहला, हुनको बहुत बहुत आभार अछि। प्रणव भाई। ई छला मैथिल प्रशांत लेखक जे अपन बात रखला। बहुत हमसब एक्सीड कऽ चुकल छी 30 मिनट लगभग फॉर्मेट से ज्यादा, मुदा एखनो लगै छै जेना कनि कमे गप रहल, किछु गप रहिए गेल हेतै सभक, लेकिन करबै की, समय के तऽ अपन एकटा पाबंदी होइ छै, ओ पाबंदी तोड़ला के बाद हमसब कतौ ने कतौ अपना आपके आओर भूखायल महसूस करै छी, अनुभव करै छी। तत्पश्चात एतेक लंबा कार्यक्रम में जे आइ धैर्य पूर्वक हमरा सबके संग बनल रहला श्रोता और दर्शक लोकनि, श्री धर्मनाथ झा जी, कुमार पद्मनाभ जी, अभय शंकर झा जी, कमलेश प्रेमेंद्र, परमेश्वर झा प्रहरी, शैलेंद्र मिश्रा जी, इला झा जी, विभा कुमारी, वंदना मिश्रा, कौशल कुमारीश्वर जी, लहरी मैथिली मीडिया, ओकर बाद लक्ष्मण झा सागर जी, छाया झा जी, आगू अबै छी हमसब, संग में छलथि है विनय कुमार झा जी, श्याम शेखर झा जी, राजीव रंजन झा जी, प्रियरंजन झा, रीता सिंह, अपाला वत्स छलथि है हमरा सब संग, प्रणव प्रियदर्शी, चंदन कुमार झा, सोनी नीलू झा, नंदिनी पाठक जी, शशिभूषण मिश्रा जी, भावना मिश्रा जी, राजेश कुमार झा, कुमार सिंह ठाकुर जी, एहि सब श्रोता दर्शक जे हमरा सब संग बनल रहला, अशोक झा जी, अवधेश झा जी, विनोद कुमार झा जी, एहि सब श्रोता दर्शक, मणिकांत झा जी, एहि सब श्रोता दर्शक के, वंदना झा जी, सब श्रोता दर्शक के हम सब नवारंभक तरफ से हम धन्यवादी होइ छी। और आइ जे कार्यक्रम, ई कार्यक्रम करबा के पाछा जे आलोचनात्मक ढंग से आलोचना के, मैथिली आलोचना के एकटा नव ढंग से देखबा के प्रयास छै, करबा के प्रयास छै, ताहि लेल नवारंभक एहि प्रयास के सेहो धन्यवादी होइ छी। संगहि हम अपन जे एहि कार्यक्रमक तकनीकी टीम अछि तकरो धन्यवादी होइ छी। और मुख्तार जी जे बहुत कम समय रहि सकला किछु तकनीक कारणसँ, मुख्तार जी, श्रीमती रोमिशा वत्स, श्री श्याम दरिहरे जी, श्री कृष्ण मोहन झा मोहन जी, सभक धन्यवाद, सबके हार्दिक धन्यवादी छियनि। और संगहि संग मैथिल प्रशांत जे एते समय देला हुनको धन्यवाद दै छियनि। और आइ आजुक एहि कार्यक्रम के खत्म करै छी, समाप्त करै छी। सब गोटे के धन्यवाद, नमस्कार।